पर लोक आब पचासो हजार रुपया खर्च करै छथि, ओ गुर गुर करे वाला मशीन सेहो घुमैत रहै छै। हँ, फूल फेंके वाला मशीन उम्हर से की कमल फूल। और जे कनिया के घोघट बेर में देखल जाइ छलनि, ओ कनिया डायरेक्ट अबै छथिन, ओ मचान तचान लऽ कऽ अबै छै लोक सब, खाट सजा कऽ खाटक। और मुसलमान सबमे जे चादर चढ़बै वाला परंपरा छै, मुसलमान सब जे केओ मरि जाइ छै तऽ चादर बर नहि एलै, पहिले बर बर के सत्कार होइ छनि, ओहिके बादे कोनो काज हेतै। नैना जोगिन विध नहि भेल, लेकिन पहिले जाकऽ बर के दलान पर जाकऽ जयमाला दऽ देलखिन, तऽ बियाह तऽ भऽ गेल अहाँके तखने। आब ओहिसँ आगू काज करैके काजे नहि छै भाइ, तऽ ई चीजके विरोध हेबाक चाही। अब राजकुमारी के हाथमे जयमाला देल गेलनि, राजकुमारी विदा भेलखिन। राजकुमारी कोनो भी राजा के गर्दन में जयमाला नहीं दऽ के ओहि हाथी के जे बच्चा रहे, हाथी जवान भऽ गेलै, ओकरा गर्दन में जाके जयमाला दऽ देलखिन। आब तऽ हल्ला भऽ गेलै, लोक सब कहऽ लगले, लगे राजकुमारी पागल भऽ गेल छै, कहू तऽ हाथी के गर्दन में कतौ लोग जयमाला दे। राजकुमारी से पूछलखिन राजा, राजकुमारी बेटी की कऽ रहल छी अहाँ? कहलखिन पिताजी, ई हमर पूर्व जन्मक स्वामी छिया, हमर पति छिया, हिनका अलावा यदि दोसर के गर्दन में हम माला देबै तऽ हमर पतिव्रत धर्म नष्ट भऽ जायत, ताहि दुआरे हम दोसर के संगे नहि रहि सकै छी। राजा कनि काल गुम भऽ गेलखिन। राजा कहलखिन, बेटी यदि अहाँके पतिये छिया मानि लिअ तऽ पूर्व जन्मक छलै, एहि जन्म तऽ नहि। हाथी के संगे तऽ आइ तक हम नहि सुनलियै कतौ मनुख बियाह केलकै हँ, ई उचित भेल? लोग की कहत? कहलखिन, लोग जे कहे से कहे, लेकिन हमर तऽ स्वामी छियै, तऽ हम इनका छोड़ि नहि सकै छियै। आब तऽ महाराज बड़का संशय, कन्ना रोहट उठि गेल। महारानी सब कनी छै बेटी के की भऽ गेल, के नजर लगा देलक, एहन सुंदर बेटी है से हाथी संगे केना रहत? कानऽ लगलखिन सब। अभी धर्म संकट देख के राजकुमारी अपन गुरुजी के ध्यान केलखिन, पूर्व जन्मक गुरुजी के ध्यान केलखिन। बाबा हमर लाज बचाओ, गुरुजी हमर लाज बचाओ। अज्ञान तिमिरांधस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मीलितं जेन तस्मै श्री गुरुवे नमः। हे गुरुजी हमरा रास्ता देखो, हमर धर्म बचाओ, लाज बचाओ। देवर्षि नारद जी प्रकट भऽ गेलखिन वएह काल में। श्रीमन नारायण नारायण नारायण, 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 लक्ष्मी नारायण नारायण नारायण, लक्ष्मी नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, स्वामी नारायण नारायण नारायण, स्वामी नारायण नारायण नारायण, लक्ष्मी नारायण नारायण नारायण, लक्ष्मी नारायण नारायण नारायण। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। आब तो तुरंत देवर्षि नारद जी प्रकट भऽ गेलखिन और प्रकट भेलखिन, सबटा बात कहलखिन ओहि राजा के पूर्व जन्म के। राजा तऽ गदगद भऽ गेलखिन जे कहू, हमसब बुझै छलियै बकलेल पागल बेटी हमरा घर में जन्म लेलक, लेकिन हमर बेटी सामान्य नहि, जकर कृपा से आइ हमरा देवर्षि नारद जी के दर्शन भऽ रहल है, नारद बाबा के दर्शन, जे भगवान के अवतार छथिन। नारद जी गेलै तो हाथी के कान में जाके कहलखिन, की पंडित जी पितर पक्ष एलै कि गेलै? की कहलखिन? पितर पक्ष एलै कि गेलै? हाथी कानऽ लगलै। हाथी पूर्व जन्म पंडित रहथिन ने, तैं कहै छथिन हितोपदेश में, शास्त्राणि धित्यापि भवन्ति मूर्खा। ई नहि बुझबै जी बड पढ़ि रहला तऽ ई बड पैघ विद्वान छथि, बस के मूर्खो हेता ई, कियाकि अपना जीवन में आचरण नहि केलथि एकरा। ई केवल पढ़ि ली और अपना जीवन में ओकरा नहि उतारी। हम अहाँके केवल उपदेश करी, अपने नहि करी, आ यदि हमरा अहाँ देख लेब कतहु सिगरेट पीबैत चौक पर में, तमाकुल खाइत कतौ देख लेबै, शिखर पैर के फाड़ि के खाइत देख लेबै, जींस पेंट पहिर के घूमैत देख लेब कतौ, अहाँ की कहबै? देखियौ, एहने व्यास जी से कथा सुनलहुँ हमसब कि तऽ अपने तऽ दऽ रहल छथिन। है तऽ जीवन में स्वयं जे अपना आप को उतारि लै छै, ओ कहऽ नहि पड़ै छै लोकके, ओकरा देख के लोक अनुकरण कऽ लै छै महाराज, केवल देख के। हमसब देखलियै जे कए ठाम हमरा सब जतऽ जाइ छी, कतेक ठाम अनुष्ठानमे, कतेक ठाम भागवतमे। हम अपना गाम पर 2009 ईस्वी से बच्चा सबके पढ़बै छलियै, ट्यूशन पढ़बै छलियै गाम पर मे संस्कृत। और एक साल जखन हमरा एहिठमा बच्चा पढ़ै छलै हँ, एक साल के बाद यदि 60 गो बच्चा रहै छलै तऽ 40 टा वैष्णव भऽ जाइ छलै। 40 टा बच्चा, हुनकर गार्जियन हमरा अबै छलथि, कहै गेलै हमर बच्चा की कऽ देलियै, तब सब चीज छोड़ि देलकै। एकटा एखन हैठी वाली गाँव हमरा गाँवके बगलमे छै, महिनाथपुर हमर गाँव भेल। सीधे जब पकड़बै रोड, विदेश्वर स्थानके बाद महिनाथपुर गाँव अबै छै अहाँके, एन एच रोडके बगलमे, समिया चौक से पहिले हमर गांव के बगल में हैठी वाली। और हैठी वाली में गौरी शंकर भगवान बड़ा प्रसिद्ध भगवान छथिन, गौरी शंकर बाबा। ई महादेव अहाँके नहीं भेटतै कतौ संपूर्ण विश्व में जल्दी। शिवलिंग में से पार्वती मैया निकलि गेल छथिन, शिवलिंग में पार्वती मैया प्रकट भऽ गेल छथिन, अलौकिक महादेव छथिन। बाबा विदेश्वर के दर्शन करे ले जाए तो ओतऽ 2 किलोमीटर आगू जेबै तऽ अहाँके गौरी शंकर बाबा के दर्शन हैत, बड़ा अलौकिक। और गौरी शंकर बाबा के स्थान में हमरे गांव के फक्कर बाबा रहै छलखिन हेँ। और फक्कर बाबा के अखनो समाधि स्थल छै, फक्कर बाबा के मंदिर छै, वाक सिद्धि रहनि हुनका। और ओ जहिया से ओहि स्थान पर एलखिन ताहि दिन से चमत्कार भऽ गेलै जगह के, बड़ा दिव्य स्थान छै। तो हैठी वाली में कनिए दिन पहले कथा भेलै, श्रीमान कुंती जी छथि, रंजीत जी, हुनका एहिठमा भेलै। तऽ रंजीत जी जे छथिन, रंजीत भैया, हुनकर बेटा, कनिए टाके बेटा, तकरीबन 5 7 साल, 7 8 साल के हेथिन बच्चा, उपनयन भेलनि हुनकर। और ओ बच्चा अखन ओकरा की चमत्कार ओकरा आबि गेलै हँ जे वृंदावन जाय लए उमारि करैत रहै छै, दिल्ली में रहै छै। और यदि ओतऽ से केओ कहतै जे की नेने आयब, तऽ कंठी नेने आयब हमरा लए, तुलसी के माला ने। ओ 7 साल 8 साल के बच्चा, ओ घर में प्याज लहसुन खेनाइ छोड़ि देलकै। 7 साल 8 साल बच्चा के की ज्ञान देलकै से कहू तऽ? ओकर संस्कार प्रकट भऽ गेलै, उदय भऽ गेलै। तऽ माता राम के बड़ा चिंता, हमरा कहैत रहे जे ओ कहलियै जे ओकरा तहन तऽ दिक्कत हेतौ सब चीज खायमे। ओकरा पनीर बड नीक लगै छै बच्चाके। तऽ माँ कहलकै तखन पनीर छूटि जेतौ, कियाकि पनीर तऽ बिना प्याज के नहि बनतै। ठोके के लेल ओ कहलकै कोई बात नहीं, पनीर भी छोड़ देंगे लेकिन प्याज लहसुन नहीं खाएंगे तो नहीं खाएंगे। अब बुझो 7 साल 8 साल के बच्चा। और एतऽ बूढ़ पुरान के मोन नहीं होइ छै कि हम भगवान के मार्ग में आबी। पंडित जी कानऽ लगलखिन, हाथी के आँखि से नोर बहऽ लगलै। ओ कहलकनि हाथी बाबा कृपा करू हमरा पर में। तऽ देवर्षि नारद जी अपन झोड़ी माला में से, महात्मा सबके तऽ नमहर माला होइ छै ने, हजारी माला, हमरा अहाँके तऽ 108 दाना वाला माला रहैया, हमरा अहाँके तऽ माला छोट रहै छै। महात्मा के देखबनि भरिगर, महात्मा के भरिगर माला माला, ओ 1000 दाना वाला माला निकालि के हाथी के पहिरा देलखिन आ कान में जाकि महाराज गोपी जन वल्लभ मंत्र देलखिन। ओ दैत देरी ओ हाथी के प्राण छूटि गेलै, दिव्य शरीर प्रकट भेलै ओकरा शरीर से, और ओहि पर बैस के राजकुमारी के सेहो प्राण छूटि गेलै और दुनू विमान पर बैस के भगवान के परम धाम के प्राप्ति कऽ लेलखिन। ई भक्तमाल के कथा छै। बोले प्रेम से गुरुदेव भगवान की जय। आ हम अहाँ नियारैत रहै छियै, अगिला साल लऽ लेबै, बेटीके बियाह भऽ जेतै ने तखन, ओहिसँ पहिले अपने टिकट कटा जाइ छै। फलना दिन लऽ लेबै, ओहिसँ पहिले अपने राम नाम सत्य है। लेबै कहिया, भजन करबै कहिया? गवैया जी बड़ा सुंदर एकटा भजन गबै छथिन जे भजन जे छियै से कहिया करबाक चाही। कहलखिन कौमार आचरित प्राज्ञो धर्मान भागवतान। यह भजन जवानी के चीज छियै, बुढ़ारी अवस्था के चीज नहीं छियै। बुढ़ारी अवस्था कथी के छियै? चिंतन करे के छियै जे हम की सब केलहुँ। आ भजन करबा के खूब प्रेम से, नहीं तो भजन के शुरुआत कहिया से करबाक चाही? जवानी से करबाक चाही। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। भजन कर मस्त जवानी में बुढ़ापा किसने देखा है। भजन कर मस्त जवानी में बुढ़ापा किसने देखा है। भजन कर मस्त जवानी में बुढ़ापा किसने देखा है। भजन कर मस्त जवानी में बुढ़ापा किसने देखा है। किसने देखा है बुढ़ापा, किसने देखा है। किसने देखा है बुढ़ापा, किसने देखा है। भजन कर मस्त जवानी में बुढ़ापा किसने देखा है। भजन कर मस्त जवानी में बुढ़ापा किसने देखा है। हाथ से लूल्हे हो जाओगे, दान नहीं तुम कर पाओगे। हाथ से लूले हो जाओगे, दान नहीं कर पाओगे। अरे सब गोटे करे दोनों हाथ ऊपर उठा कर ताली बजा कर। हाथ से लूले हो जाओगे, ताली नहीं तुम बजा पाओगे। हाथ से लूले हो जाओगे, ताली नहीं तुम बजा पाओगे। दान कर मस्त जवानी में बुढ़ापा किसने देखा है। दान कर मस्त जवानी में बुढ़ापा किसने देखा है। भजन कर बाल उमरिया से बुढ़ापा किसने देखा है। भजन कर बाली उमरिया से बुढ़ापा किसने देखा है। आंख से अंधे हो जाएंगे, मंदिर नहीं हम जा पाएंगे। आंख से अंधे हो जाएंगे, मंदिर नहीं हम जा पाएंगे। आंख से अंधे हो जाएंगे, दर्शन नहीं हम कर पाएंगे। आंख से अंधे हो जाएंगे, दर्शन नहीं हम कर पाएंगे। तो करे के की जाए, मंदिर में रोज भगवान का दर्शन करवा के चाहिए। दर्शन कर मस्त जवानी में बुढ़ापा किसने देखा है। दर्शन कर मस्त जवानी में बुढ़ापा किसने देखा है। भजन कर बाल उमरिया में बुढ़ापा किसने देखा है। भजन कर वाली उमरिया में बुढ़ापा किसने देखा है। कान से बहरे हो जाएंगे, भजन नहीं हम सुन पाएंगे। कान से बहरे हो जाएंगे, भजन नहीं हम सुन पाएंगे। लोकगीत आ फिल्मी गाना दुनिया का अकड़म बाइस वाला गाना कम सुनी, भजन पर विशेष ध्यान दियो। कान से बहरे हो जाएंगे, भजन नहीं हम सुन पाएंगे। कान से बहरे हो जाएंगे, भजन नहीं हम सुन पाएंगे। हाँ, भजन सुन मस्त जवानी में बुढ़ापा किसने देखा है। भजन सुन मस्त जवानी में बुढ़ापा किसने देखा है। हाँ, किसने देखा है बुढ़ापा, किसने देखा है। किसने देखा है बुढ़ापा किसने देखा है। भजन कर मस्त जवानी में बुढ़ापा किसने देखा है। भजन कर मस्त जवानी में बुढ़ापा किसने देखा है। अरे दोनों हाथ ऊपर उठाकर ताली बजा कर जय हो। जा पाएंगे। पैर से लंगड़े हो जाएंगे, मंदिर नहीं हम जा पाएंगे। पैर से लंगड़े हो जाएंगे, मंदिर नहीं हम जा पाएंगे। पैर से लंगड़े हो जाएंगे, मंदिर नहीं हम जा पाएंगे। जा मंदिर जा मस्त जवानी में, बुढ़ापा किसने देखा। मंदिर जा मस्त जवानी में बुढ़ापा किसने देखा है। ओ किसने देखा है बुढ़ापा, किसने देखा है, किसने देखा है बुढ़ापा, किसने देखा है। भजन कर मस्त जवानी, हरि प्रेम से हरि बोल। बुढ़ापा किसने देखा है। भजन कर मस्त जवानी में बुढ़ापा किसने देखा है। किसने देखा है बुढ़ापा, किसने देखा है, किसने देखा है बुढ़ापा किसने देखा है। भजन कर मस्त जवानी में बुढ़ापा किसने देखा है। भजन कर मस्त जवानी में बुढ़ापा किसने देखा है। भजन कर मस्त जवानी में बुढ़ापा किसने देखा है। भजन कर मस्त जवानी में बुढ़ापा किसने देखा है, किसने देखा है। बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय जय। हो। भक्ते सुगोविंद स्वरूप कर्त्री, प्रेमैक धर्त्री भवरोग हंत्री, सात्वं चतिष्ठ सुसुधैर्य संश्रया, निरंतरम वैष्णव मानसानी, निरंतरम वैष्णव मानसानी। देवर्षि नारद जी कहै छथिन भक्ति महारानी से, जहां भक्त सबके भगवान के स्वरूप प्रदान करे वाली छी, आनंद प्रदान करे वाली छी, ओतबी ने अनन्य प्रेम प्रदान करे वाली छी, भवरोग हंत्री। संसार के जे सबसे पैघ रोग छी भवरोग। भवरोग ककरा कहै छै? कहलखिन महाराज, एहि संसार के आवागमन के चक्कर लोक के छूटैत नहि रहै छै। एक बेर जे एतऽ आबि गेल ओकरा जायके इच्छा नहि होइ छै। मृत्यु होइ छै तऽ लोक कानै छै, हम अहाँ कानै छियै ने। मस्ती विरक्तस्य मुनेरे कांत जीविनः। एहि दुनिया में हम अहाँ जतेक संबंध जोड़ने छियै से कथी लेल? सुखे द्वारे ने। एगो गोटे अपना मन में छियै कि नहि जे बियाह कथी लए करै छियै? तऽ दुख द्वारे। संतान के जन्म किया दै छियै? दुख द्वारे। घर किया बनेलियै? चारा घर छलै पहिले, लेकिन साले साले छड़बऽ पड़ै छलै, कखनो चुबऽ लगै छलै ओ। तैं ने लोक छत के आश्रय लेलकै। चार से गेलै खपरा पर में, खपरा से गेलै एस्बेस्टस पर में, और एस्बेस्टस से लोग चलि गेल एक नंबर कोठा घर में। अब समय एतै ओकरो विकल्प लोग तकतै। पहिले लोग हाथ पंखा लऽ कऽ घुमै छै। हमर गविया जी प्रवीण बाबू, ओ अहाँके गर्मी मास एतै तऽ अपन पंखा संगे में लऽ कऽ चलै छथिन, ओ जजमानक भरोसे नहि रहै छै। हाथ पंखा से फेर एलै धीरे धीरे ओ छोटकी वाला पंखा, फेर एलै स्टैंड पे फर्राटा तूफान, आब ओहो से ऊपर आबि गेलै एकटा 3100 में अबै छै बड़का वाला पंखा, 313100, आब ओ लगाउ। ओहिके बाद लोग आब कहलकै ना ऐसे नहि होय वाला छौ, कूलर लऽ ले। अब कूलरो नहि सम्हरलै तऽ लोग एसी लगा लेलक। आब एसी ब्रस्ट करऽ लगलै, आब की लगायब? तहन लोग कहै छै आब गाछ लगा। गाछ नहि छौ ताहि दुआरे एसी ब्रस्ट कऽ गेलौ। तऽ पहिले तऽ एसी गाछ काटि कऽ घर बनेलकै, तखन पूरा साजो साज केलकै, तखन लगेलकै एसी। अब एसी में ठंडा एतै कतऽ से? एसी में आगि लागि गेलै। तहन लोग आब कहै छै अब पेड़ लगाना पड़ेगा। इसका पेपर में देने रहे, एक पेड़ माँ के नाम। इसका पेपर में चले ना, ये पेड़ लगाओ एक अपना माँ के नाम से। पहले तो काटू आ तखन लगाओ। लेकिन पहले पहले ततेक गाछ वृक्ष रहे, लोक के गर्मी के एहसास नहीं रहे, सामान्य जीवन रहे, सामान्य जनजीवन रहे। तो कहे के तात्पर्य गोकर्ण जी कहै छथिन जे पिताजी, नहीं इंद्र सुखी छथि एहि जगत में, नहीं राजा सुखी छथि एहि जगत में, नहीं जमींदार सुखी छथि एहि जगत में, नहीं बड़का भारी व्यापारी सुखी है जगत में, नहीं धनवान व्यक्ति सुखी है जगत में। हमरा अहाँके लागि रहल है हम नाटक कऽ रहल छी जे हम सुखी छी। लोके के देखबै लए नहि कपड़ा पहिरल जाइ छै, लेकिन घरमे जेबै तखन सोचियो, अहाँ बात पर विचार करियौ। अहाँके देखबै लए तऽ पहिर लेलहुँ हम ई, लेकिन घरमे जेबै तखन गमछा लपेट लिअ। सएह ने होइ छै बाबा। तऽ हरेक क्रियाकलाप संसारके देखबै लए छै जे हमरा लगमे पाइ अइ, लेकिन घरमे गेलाके बाद फेर वएह भिखमंगा जकाँ। बात बराबर छै, कियाकि घरमे तऽ हरदम बनारसी साड़ी सिल्क साड़ी पहिर कऽ नहि घुमबै अहाँ, ओतऽ तऽ नॉर्मल ड्रेस अहाँके पहिरऽ पड़त। हरेक क्रियाकलाप संसारके धोखा दैके लेल होइ छै, लेकिन वास्तविक तऽ वएह छै कि जहिना नंगटे आयल रही तहिना नंगटे वापस जाय पड़त। बच्चा जखन अबै छै तऽ ओकरो कनि कपड़ा फाड़ि कऽ लोक लपेट कऽ बान्हि देलक, अपन पेंट जकाँ बना कऽ, आ मरैयो कालमे वएह मार्किन कपड़ा अबै छै देह पर लपेट कऽ लोक विदा करैया। के एहन बड़का भारी ताना साहेब जे अपना माय के 10,000 के साड़ी कीन के देने हेतै मरे काल में? नहीं, हमर माय जा रहल है, एकरा पेंशन 50,000 भेटै छलै हँ, तऽ एकरा चिता पर में सिल्क साड़ी देबै हम। आइ तक देखलियै कतौ? देखाउ तऽ हमरा कनि कि मर्दक बेटा हुए क्यों एहन समाज में। अरे हमर पिताजी के 1 लाख रुपया वेतन रहे, हिनका तऽ जाय काल में परम सुख के धोती हेबाक चाही। अपना सब नोत खाय कला में रसगुल्ला के फीस्त बनते, पचमेर के फीस्त बनते, बड़का बड़का बर्तन हेबाक चाही, कियाकि ओ बर्तनो अंगना वाला तऽ फेर घरे में रहत, बेटिए के हेतै नहीं तऽ बहिन के हेतै, जमाय के हेतै नहीं तऽ बहिनो के हेतै, सएह ने। लेकिन जे जे गेला कऽ के से की प्राप्त भेल? तऽ हे पिताजी, एहि संसार में सुख नहीं छै, सुखक ढोंग लोग कऽ रहल छै। असली सुख विरक्त मुनि महात्मा जंगल में रहै छथि। चौथे पन नृप कानन जइए, राजपाट भोग केलाके बाद लोग बाबाजी किया भगले हो? कियाकि बुझि गेलै हो संसार में सुख नहीं छै। यदि सुख लेबाक है तो भगवान के शरण में जाय पड़त। भगवाने के शरण में सुख छै वास्तविक में, वास्तविक में। एहि संसार में कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिन रहते उदास, थोड़े थोड़े सब दुखी, सुखी राम को दास। भगवान के जे भक्त छथि, भगवती के जे भक्त छथि, जे भजन में लागल छथि, सबसे नमहर दुख की छै? संसार के आशा। आ सबसे पैघ सुख की छै? निराशा। भागवत में लिखल छै, आशा ही परमम दुखम नैराश्यम परमम सुखम। अहाँ ककरो से यदि आशा कऽ रहल छी कोनो चीज के ने, अहाँके कष्ट हेबे करत। कनि पानि पियाब आ यदि टाइम पर नहि देलक तऽ मोनमे कष्ट भऽ गेल। कनि चाय बनाब, अब चाय नहि बढ़िआँ भेलै ताहि लए कष्ट भऽ गेल। आ वएह यदि अपने करितहुँ तऽ केहनो रहै छै तऽ लोकके नीक लगै छै। अपन बनायल चाय की होइ तऽ अपन कपार फोड़बै, अपना के गरिएबै जे चायमे पत्ती बेसी दऽ देलियै। लेकिन अगर कनिया बना देलक तऽ लह लह कऽ रहल छै, चाय के कपे फेंक देबै। अपने यदि खेनाइ बनबी, ओहिमे यदि नून बढ़ि जाय तऽ माथा पीटबै, तारा गाछ में जाके नहि पीटबै। लेकिन यदि दोसर केओ बनेलकै तऽ ओकर विकल्प छै, भाई नून बढ़ि गेलै, पानि दऽ दियौ ओहिमे, बात खत्म छै। नून बढ़ि गेलै तऽ पानि दऽ दियौ ओहिमे, आ नून कम भऽ गेलै तऽ नून मंगा लिअ। एहि मारि करे कोन काज छै? एहि संसारमे ककरो सुख नहि छै। और एकटा और बात कही, खराब नहि लागे, यदि सुख भोग करे लए आयल छी तऽ अहाँसँ बेसी मूर्ख एहि जगतमे केओ नहि। यदि अहाँ ही मोन बनेने छी हमरा संसारमे सुख भेटत, तऽ अहाँसँ अभागल केओ नहि, कियाकि संसारमे ककरो आइ तक सुख नहि भेटलै। संसारमे दुखेटा दुख छै। और यदि सुख चाही तो भगवान लग में जाय पड़त। एकटा कवि बड़ा सुंदर बात कहै छथिन, आराम की तलब है एक काम कर। लोक नहि कहै छै हमरा तलब भऽ गेलो तमाकुल के, कनि दहक कनि तलब नहि कहै छै लोक, तलक के बेर दहक के बाथरूम जेबै से जाइए ने, लाबै कनि तमाकुल दहक। आराम की तलब है तो एक काम कर, आराम की शरण में और राम राम कर। भगवान के शरण में आबि जाउ, अहाँके आराम भेटत। आराम के जे दू भाग करबै तऽ की हेतै? आराम। आराम छै ने, कहै छै ने लोक हम आराम करै लए जा रहल छी। अहाँके की विचार है? एसी रूम में अहाँके आराम भेटत? निंदे नहि हैत अहाँके। हम देखने छी प्रैक्टिस कऽ के, अभ्यास के। अहाँ कहियो ट्रेनमे गेल हैब आ जाहि दिन अहाँके टिकट नहि कन्फर्म भेल हैत आ जखन नीचाँमे सुति के जाय पड़ल हैत, देखबै खूब नींद लगै छै। देखने छी कहियो गौर कऽ के? देखबै अहाँके रिजर्वेशन वाला सबके भरि राति जगले रहै छै। भरि राति रिजर्वेशन सीट पर मे नींद नहि होइ छै। एक बार हमसब 2017 ईस्वी में अयोध्या गेल रही भागवत कथा के लेल। संजोग एहन टिकट कन्फर्म भऽ गेलै पूरा सब पूरा टीम के। ओहिके बाद हमर आचार्य के, आचार्य में पढ़ैत रही, ओकर एग्जाम के डेट निकल अचानक निकलि गेलै। सब गोटे के विदा केलहुँ। हम कहलियै अबै छी हम परीक्षा दऽ कऽ। परीक्षा देलाके उपरांत विदा भेलहुँ। काल्हिसँ भागवत छी, आइ विदा भेलहुँ। टिकट जे कटेलियै से वेटिंग एक पर रहि गेलै, एक वेटिंग रहि गेलै। भेलै भऽ सकै अपन ट्रेनोमे बैसैत बैसैत भऽ जेतै, लेकिन ओहिना एक के एक लटकले रहि गेलै। आब केना जायब? बड्ड भीड़। कार्तिक मास ओनाहियो अयोध्या लोक जाइ छै मास करै लए, बड्ड भीड़ रहै छै। नीचामे सुति कऽ गेलहुँ पेपर बिछा कऽ। रातिमे हम कही मोनमे सोचिए, हम काल्हि जेबै जखन अयोध्या, गद्दी पर बैसबै तऽ लोग माला पहिराबै, व्यास जीके माला दियौ। अयोध्या वृंदावन सबमे तऽ अहाँके माला भरि दै छै लोक, जतेक लोक आयल ततेक लोक माला देलक। अपना सब ओहिठमा तऽ माला अभाव रहै छै, फूलेके अभाव रहै छै, माला कतऽसँ एतै? तऽ ओतऽ तऽ ततेक माला दऽ दै छलखिन जे कंठ लगे भारी भऽ जाय, सबटाके बाहर कर। लेकिन आइ व्यास जी नीचाँमे सुतल छै। समय समय के बात छियै, सब दिन होत नहि एक समाना। खूब नींद भऽ गेल। लोक सब खूब गप कऽ रहल है सीट पर बैसल बैसल। जकर जकर सीट छै सुतलो सुतलो गप करी। खूब नींद लागल रहे तऽ अचानक सपना जकाँ हम देखलियै जे हमरा मुंह पर केओ लात दऽ रहल है। की देखलियै? सपना, सपना जकाँ देखलियै मोने मोन जे हमरा मुंह पर केओ लात दऽ रहल है। जाकि मुंह खोलल, आँखि खुजले कि देखलियै एकटा जूता मुँहे पर दैत। ओहि जूता के पकड़लहुँ। ओ जे मुंह पर हाथ नहीं दैतियै तऽ ओ 10 नंबर छाप पड़ि जैती ऊपर। जूता देने मुँहे पर देबऽ लगलै। ई दृश्य याद पड़ैए। लेकिन खूब नींद भेल, खूब आनंद पूर्वक गेलहुँ नीचो सुति कऽ। तऽ कहैके तात्पर्य, एहि संसारमे सुख नहि छै। वास्तविक सुख भगवानके भजनमे छै। ताहि दुआरे कबीर बाबा कहै छथिन, दुख में सुमिरन सब करे, सुख में करे न को। जो सुख में सुमिरन करे तो दुख काहे को हो। एसी, पंखा, घर, मकान, पति पत्नी खराब नहीं छियै। खराब ई छियै जे ओ प्राप्त केलाके बाद भगवान के हम बिसरि जाइ छियै। जेना दुख में भगवान के याद करै छियनि, तेना सुख में भगवान याद करै छियै? अगला में ताले मारैत मारैत फुर्सत नहीं रहै छै। इधर हे पिताजी, धर्मम भजस्व सत्यम तेज लोक धर्माण सेवस्व साधु पुरुषान जहि काम तृष्णाम अनयस्य दोष गुण चिंतन मासु मुक्त्वा सेवा कथा रस महो नितराम पिबत्वम। हे पिताजी, धर्म के शरण में चलि जाओ, भजन करू, कथा सुनू, प्रेम से जंगल चलि जाओ। 80 साल का आयु भऽ गेल अहाँके, आब अहाँके चिंता नहीं करबाक है। 60 साल का आयु, राधे राधे, 60 वर्षक आयु भऽ गेल अहाँके, अब अहाँ जाओ, भगवान के भजन करू गे। और हे पिताजी, एकटा और बात कही, दोसर में अवगुण नहीं देखियो। अवगुण यदि देखैत रहबै ने दोसर में, तऽ कहियो जीवन में सद्गुण नहीं आयत। हमरा अहाँके देह में, हमरा अहाँके की है स्वभाव, अपना में की कमी छै से लोक नहीं देखै छै, सामने वाला के खाली कमी पकड़ैत रहत। और एकटा और बात कही, जाबे तक सामने वाला के कमी देखैत रहबै ताबे तक अपना देह के कमी नहीं देखाई पड़त। ताहि दुआरे दोसर के कमी नहीं देखियौ, अपन कमी देखियौ। हमरा में की कमी है ओकरा विचार करियौ। और पिताजी, साधु महात्मा के सेवा करू, जंगल चलि जाओ। सेवा कथा रस महो नितराम पिबत्वम। भगवान के कथा, साधु संत महात्मा के सेवा, गुरु जी के सेवा, जीवन के कल्याण हो जाए। आत्मदेव जी तो जाकर अपन आप को उद्धार के ले जंगल में जाकर। आ धुंधली महारानी के सेहो टेंशन भऽ गेलै। जे हमर बर के नहि छोड़लखिन से हमरा छोड़त? भले हमर बेटा है लेकिन ओ छोड़त तऽ नहि। धुंधली महारानी के बड टेंशन भेलनि, तऽ धुंधली महारानी सेहो इनार में कूदि गेलथि रातिमे आ डूबि कऽ मरि गेलथि बेटा के डर से। आब तऽ महाराज धुंधकारी 5 गो बेसिया के घर में अनलक, चोर करे, अपकर्म करे, पांचो स्त्री शासन। स्त्री तऽ ककरो भेबे नहि केलै आइ तक। जे अपन बर के नहि भऽ सकैए से दोसर के बर के भऽ सकैए की? संभव नहि छै। ओ पांचो बेसिया एक दिन मिल के नियार करैए, निश्चय करैए अपना मोन में, आब तऽ सम्पत्ति बड रास भऽ गेल, आब तऽ एतऽसँ निकलि जेबाक चाही। से नहि तऽ आइ रातिमे एतै तकरा मारि देबै एकरा। रातिमे धुंधकारी जखन दारू पी गेलनि, पांचो बेसिया कंठ पर मे चढ़ि गेलनि, कंठ दाबऽ लगलनि जोर जोर से। पाशम कंठे निधायास्य तन मृत्यु मुपचक्रमुहु त्वरितम न ममारासो चिंता युक्तास्तदा भवन। ओ नहि मरले तखन की केलकै तऽ तप्तांगार समूहांश्च तन मुखे ही विचक्षुपुहु, मुंह में आगि झोंकि देलकै, आगि लहलह करैत आगि, चूल्हा के आगि बर्तन में अनलकै आ मुंह में ठुसि ठुसि के आगि, आगिक अंगार जे होइ छै मुंह में दऽ देलकै आगि। अग्नि ज्वालाति दुखेन व्याकुलो निधनम गत, बेचारा व्याकुल भऽ कऽ छटपटा कऽ मरि गेलै, अकाल मृत्यु भेलै, पाप कर्म केने रहै ताहि दुआरे। धुंधकारी बभुआत महान प्रेत कुकर्मतः, बड़का भारी प्रेत में जन्म भऽ गेलै ओकरा, प्रेत योनि समुत्पन्ना, प्रेत बनि गेल ओ। आब ओ प्रेत बनि कऽ सबके कष्ट देबऽ लगलै, पूरा आसपास गाम अड़ोसी पड़ोसी सब। जीवित में तऽ कष्ट देबे केलकै सबके, पूरा समाजके, आ मरलाके बादो लोकके कष्ट दै छै। इमहर पिताजी के गेलाके बाद हुनका संगे गोकर्ण जी महाराज सेहो निकलि गेलखिन। जे जे तीर्थ क्षेत्र गेलथि, जे जे स्थान पर गेलथि, ओतऽ जाकऽ अपना पिता माता के नाम से सबके पिंडदान करै छथि। एक दिन गामक लोक एकटा भेट गेलनि, हरिद्वार में रहथि। पुछलखिन अपन भाय धुंधकारी लेल, धुंधकारी के विषय में कहू। कहलखिन कहब तऽ हमरा क्रोध नहि ने करब? कहलखिन नहि नहि क्रोध नहि करब। ए ओ तऽ 5 गो बेस्याके घर मानलक, ओ पांचो मारि देलकै, और आब तो जीवते में जीवैत में दुख दैत रहे, मरलो लोक के कष्ट दै छै सरकार। बड कष्ट भेलनि गोकर्ण जी के। गोकर्ण जी ओतऽ से एलथि गया जी, आ गया जी में अपना भाय के नाम से श्राद्ध कर्म कऽ देलखिन। वापस एला गाम पर, अपना गाम एला, अपना घर खटिया रहे घर में, ओकरा निकालि देलखिन, ओहि पर चादर बिछा के सुति रहलै। राति में जखन सुतलखिन कि धुंधकारी आबि गेलनि, ओ प्रेत बनि कऽ कखनो महींस बनि जाइ छै, कखनो कुकुर बनि जाइ छै, कखनो दिव्य रूप धारण कऽ लै छै राजा इंद्र जकाँ। अनेक प्रकार के जे छै से ओ कष्ट देबऽ लगलनि आबि कऽ। बुझि गेलखिन महाराज जे ई जे छै से प्रेतात्मा है। हाथ में जल लऽ कऽ अभिमंत्रित कऽ के ओकरा देह पर फेकलखिन। जाकि फेकलखिन तो कानऽ लगलै महाराज, भयंकर वेदना से संतप्त भऽ गेलै और can can के अपन भाय के अपन कष्ट सुनाबऽ लगलै। हे भैया, हम अहाँके भाय छी, हमर नाम धुंधकारी, अपन कैल कुकर्म के कारण अपन ब्राह्मणत्व के नष्ट कऽ लेलहुँ। हे भैया, अहाँ तऽ दया के सागर छी, दीन बंधु कृपा सिंधु छी, विद्वान छी, हमर रक्षा करू, रक्षा करू। अहम भ्राता त्वदीयोऽस्मि धुंधकारी नामता स्वकीयेनैव दोषेण ब्रह्मत्वं नासितं मया। गोकर्ण जी के दया ले गेलै, धुंधकारी हम तो तोरा नाम से हरेक तीर्थ में जाके पिंडदान केलहुं, तखन तोहर एहन दुर्गति केना भऽ गेलो? अरे गया जी में जाके पिंडदान केलहुं तोरा नाम से। धर्मशास्त्र कहै छथिन गया में जकर पिंडदान भऽ जेतै ओकर तऽ 21 पीढ़ी उद्धार भऽ जाइ छै, तोहर किया ने उद्धार भेलो? धुंधकारी कहलखिन भैया हम जे पाप केने छी ओकर उद्धार एकटा पिंडदान के कहैया, गया श्राद्ध शतेनापि मुक्तिर में न भविष्यति। यदि हमरा नाम से 100 श्राद्ध कऽ देल जाय तैयो हमर उद्धार नहीं भऽ सकै। ए भैया, हमरा बड कष्ट होइए, हम जल नहि पी सकै छी, अन्न नहि खा सकै छी, फल नहि खा सकै छी। कियाकि प्रेत के मुंह नहि होइ छै, आ प्रेत के मुंह कतेटा होइ छै, सुइया भोंकि दियौ ओतनी छेद रहै छै प्रेत के मुंह में। ताहि दुआरे भैया हमरा बड़ कष्ट है। गोकर्ण कहलखिन ठीक छै, आइ भरि राति तू कनो बर्दाश्त कर, काल्हि खन हम तोरा कहै छौ। विद्वान सबसँ पूछलखिन तऽ विद्वान तऽ वएह केहनो पाप के नहि हो, श्राद्ध कऽ दियौ, भोज कऽ लिअ, गया चलि जाउ, गंगा कात चलि जाउ, सएह ने होइ छै अपना एहिठमा। केओ फांसी लगा लेलक तऽ चलि जाउ, आगि लगा लेलक तऽ चलू भाय सिमरिया चलू, जहर खा लेलक तऽ चलू सिमरिये मे उद्धार हेतै। लेकिन आब तऽ विस्मय भऽ गेलै, आब की करबाक चाही। एगो विद्वान कहलखिन एकटा बात करू गोकर्ण जी, सूर्य भगवान प्रत्येक कर्म के साक्षी छिया। अहाँ देखैत हेबै कोनो भी कर्म जे होइ छै ओहिमे सूर्य भगवान के साक्षी मानल जाइ छै, अग्नि देवता के साक्षी मानल जाइ छै। अहाँ सूर्य भगवान से पूछियो। गोकर्ण जी महाराज सूर्य भगवान से प्रार्थना केलखिन, ओम कृष्णेन रजसा वर्तमानो निवेशयन्न मृतम मृतं च हिरण्येन सविता रथेन देवो जाति भुवनानि पश्यन्, देवो जाति भुवनानि पश्यन्। संपूर्ण विश्व भ्रमण करै छै भगवान सूर्य रथ पर विराजमान भऽ कऽ देवो जाति भुवनानि पश्यन्, एक भुवन नहि सब भुवन, चौदह भुवन जाइ छै। सूर्य भगवान आकाशवाणी के रूप में घोषणा केलखिन, श्रीमद् भागवतान मुक्ति सप्ताहम वाचनम कुरु। किछु नहि करबाक छै, श्रीमद् भागवत कथा के 7 दिन सुना दियौ, 7 दिन सुना दियौ, हुनका कल्याण भऽ जेतै। तुरंत गोकर्ण जी महाराज एना सुंदर दिव्य मंडप के निर्माण कऽ के वैष्णव ब्राह्मण के श्रोता बना के एतऽ लिख देलखिन। अपना मोन से ई बात हम नहि कहि रहल छी, बड़ा प्रेम पूर्वक जे छै से गोकर्णो निश्चयम कृत्वा वाचनार्थम प्रवर्तित। अपने बैस गेलै बड़ा प्रेम से गद्दी पर में, एतऽ लिख देलखिन वैष्णवम ब्राह्मणम मुख्यम श्रोतारम परिकल्प्य सह प्रथम स्कंदतः स्पष्टमाख्यानम धेनुजो करोत। गद्दी लगा के अपने वक्ता रूप में बैसलथि और श्रोता जे बनेलथि से किनका, वैष्णव व्यक्ति के बनेलथि। वैष्णवम ब्राह्मणम मुख्यम श्रोतारम परिकल्प्य सह। ई नियम छै, ओना तऽ सुनै छै सब, लेकिन यदि पूर्ण नियम पर में जेबै अहाँ तऽ वक्ता के लक्षण केहन हेबाक चाही, तऽ विरक्तो वैष्णवो विप्रो वेद शास्त्र विशुद्धिकृत। व्यासपीठ पर जे बैसैत ओहो वैष्णव होयत, ब्राह्मण होयत, ककरो मुंह से नहि, ई नियम देलखिन। और श्रोता जे होयत ओहो वैष्णव होयत। विष्णु दीक्षा विहीना नाम नाधिकार कथा स्पष्ट लिख देलखिन। अहाँ सुनि लेब, सुनि लेब, विश्वासे नहि होयत अहाँके, कियाकि जकरा विश्वास भऽ जाइ छै ओ भगवानके भक्तिमे लागि जाइए। भगवानक भक्ति के करै छै? जकरा पूर्ण विश्वास छै। स्वामी के सेवा के करै छै? जिनका पूर्ण विश्वास छै। गुरु के सेवा के करै छै? जिनका पूर्ण विश्वास छै। नहि तऽ गुरुजी तऽ बहुत रास होइ छथिन। गुरुजी के लोग गरीब तो हम सुनैत रहै छी, गुरु बना तऽ लै छथिन, चेला सब गरियबैत रहै छै। एकठाम भागवत में हमसब गुरुजी सने गेल रही, एक आदमी एलखिन पूछे के लेल, सरकार हमर गुरु मरि गेलै, आब हम की करबै से हमरा कहू, बड़ खर्चा भेल छलै मंत्र ले। ओकर लैंग्वेज सुनियो, गुरु हमर मरि गेलै, बड़ खर्चा भेल छलै, अहाँ से की करऽ पड़तै, हमरो सबके भोज करऽ पड़तै। हुनका बड़ा दया लगलनि गुरुजी के, जे गुरुजी सन हम गेल रही। ओ गुरुजी कहलखिन कोनो बात नहि, एकटा कागज पर मे गुरुजी के नाम आ मंत्र नाम लिख के ओकरा मोड़ि के आ कमला जी में भसा देबै, किछु नहि करऽ पड़त अहाँके। गुरुजी गेला आ मंत्रो चलि गेल। जकर एहन चेले हो ओ गुरु तऽ पहिले तैर गेला। गुरुजी चलि गेलखिन, ओहिमे एकटा ब्राह्मण भोजन करबऽ पड़तै, ताहिके लेल ओकरा कष्ट छै आ बड खर्च केने रही मंत्र लेब, ओकरो टेंशन छै। आ गुरु मरि गेला। गुरु मरै छथिन, ई शरीर सबके छुटि जाइ छै, लेकिन गुरु भगवानों से पैघ यदि तत्व ई जगत में किनको छनि तऽ गुरु तत्व के कहल जाइ छै। आ सदाचार पद्धति पर यो भगवान के पूजा करे से पहले अगर किनको पूजा कयल जाइ छनि तऽ गुरु जी के पूजा। पहिले गुरुके पूजा करबनि, ताहिके बादे भगवानके पूजा करबनि। ई नियम छियै। और एहि तरह नहि करबै तऽ ओकर फल अहाँके प्राप्त नहि हैत। ताहि दुआरे दिनांते रक्षिता गाथा तदा चित्रम बभूव। प्रथम स्कंद से कथा कहनाइ प्रारंभ केलखिन बड़ा सुस्पष्ट स्वर में। धुंधकारी के निमित्त संकल्प भेलै तऽ धुंधकारियो एलै। तऽ ओ तऽ हवा छी, आत्मा तऽ हवा होइ छै, ओ जीवात्मा, ओकरा तऽ बैसैके लेल केओ नहि देतै आ नहि बैसल हेतै ओकरा एना टांग मोड़ि के या कुर्सी पर बैस के। ओ ताकऽ लगलै कतऽ बैसी, कतऽ बैसी। एकटा खुट्टा देखलकै बांस के, बांस लागल छै बहुत रास, ओहि 7 पोर वाला बांस रहे, 7टा ग्रंथि रहे, पोर मने ग्रंथि, ओहिमे छेद रहे, बांस में छेद होइते छै, ओ छेद में जाके घुसि गेलो। वंशेक ग्रंथि भेदो भूत शब्दम पश्यताम सताम। ओहिमे छेद में जाके ओ बैस गेल, प्रेम से सुनऽ लागल ओ कथा के। हमरा तऽ टाइम पास करे लए आयल छी, लेकिन धुंधकारी मोन से कथा सुनऽ लगलै। मोन से कथा की कहल जाइ छै आगू सुनबै एकरा। जाकि पहिलुक दिन भेलै साँझ, जाकि रातिमे कथा विश्राम भेलै। पहिलुका नियम रहै कथा के जे सूर्य अस्त हेतै कथा बंद भऽ जाइ छलै, माने भोर से जे चालू हेतै कथा तऽ बीच में केवल देलखिन 2 घड़ी विश्राम करे, 48 मिनट केवल विश्राम करू, फेर लागि जाउ। ए तऽ हमरा के घरे के काज से नहीं फुर्सत है, की समय देबै अहाँ? समय देबै तऽ समय पर सबटा काज हेतै। अगर आयोजन के लिए हैं एते खर्च कऽ रहल छी तऽ पर समय दियौ, आन काज बाद में हेतै, पहिले जे काज हम कऽ रहल छी से काज पहिले। भोज भात होइ छै तकर रसगुल्ला लालमोहन 3 दिन पहिले से बनऽ लगै छै, ओकर तैयारी 5 दिन पहिले से। ओ भोज हेतै फलां दिन, लेकिन ओकर तैयारी पहिले से। आ भगवानक पूजा के तैयारी कखन? तऽ जखन बैसब तखन केरा पात कहाँ एलो, कनि केरा पात नहि ने आ, तखन केरा पात लऽ लोक दौड़ै छै। आब ओहि कला मे मोन पड़ै छै मतलब जनउ सेहो लगितौ, जनउ कतऽ छौ? तखन जनउ निकलतै, तखन कुश एतै। पंडीजी गाम पर से कुश नहि अबितै से नहि। किछु व्यक्ति के तऽ मोन रहै छनि पंडीजी सबटा चीज गामे पर से नहि अबितै, तऽ ई नहि होइतै जे अहाँ साथी अपना गामे पर भगवानक पूजा कऽ दैथिन, दक्षिणा दऽ दैतियै ना। हरेक चीज के लेल समय देबाक चाही और प्रेम से देबाक चाही, ई नहि जे कहुना कऽ लेलहुँ। तऽ बड़ा प्रेम से सुनऽ लगलै। 7 दिन में सातो पोर बांस 6 छित भऽ के फाटि गेलै। ओहि धुंधकारी दिव्य रूप धारण कऽ के प्रकट भेला। दिव्य रूप धरो जातस तुलसी दाम मंडित पीतवासा घनश्याम मुक्ति कुंडलान्वित। देखियो एहिसँ पहिले कहने रही जे भगवान अपन रूप दऽ दै छथिन। धुंधकारियो से पैघ पापी हेतै केओ? संसार में बड़ पाप छै, ओकर प्रायश्चित छै। My बाप के मारे वाला के प्रायश्चित नहीं छै। My बाप के जे मारे पीटे एकर प्रायश्चित नहीं छै। दारू पीवे के प्रायश्चित नहीं छै। दारू पीवे के प्रायश्चित की छै पता है? मनुस्मृति में देलखिन जे 12 लीटर गर्म पानि करबाक चाही, खौलित पानि 12 लीटर। यदि ककरो गलतियों से पानि दारू पिया गेलै, 12 लीटर गर्म पानि कऽ लिअ खूब खोलैत और ओहि आदमी के पियाल जाय, बचि गेल तऽ प्रायश्चित भऽ गेलै, मरि गेल तैयो प्रायश्चित भऽ गेलै। बात बुझि गेलियै? राधे राधे। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। अगर पी लेलक बचि गेल तऽ प्रायश्चित भऽ गेलै, आ नहि बचल तैयो ओकर पापक प्रायश्चित भऽ गेलै। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। तो संसार में ककरो प्रायश्चित नहीं भेटलै, लेकिन भागवत भगवान ओकर प्रायश्चित कऽ रहल छथिन। देखियौ भागवत भगवान की बात छै, जजमानी के बड़ हंसी लगै छै, हम तात्पर्य नहीं बुझि रहल छी। ओना बुझा तऽ जाइते छै भाई बात, हमरा कोनो बायोडाटा तऽ लऽ कऽ नहि अबै छी जे कोनो जजमान केहन छथि नहि छथि से, लेकिन चेहरा बता दै छै लोकके। है चेहरा क्या देखते हो, दिल में उतर कर देखो ना, तऽ बता तऽ दैते छै लोकके। खैर भागवत भगवान सबक प्रायश्चित कऽ रहल छथिन। भागवत भगवान कहि रहल छथिन देखियौ, दिव्य रूप धरो जात तुलसी दाम मंडित धुंधकारी सनक पतित पापी के आइ भगवान अपन रूप दऽ देलखिन, दिव्य रूप भऽ गेलै ओकर। चंदन तिलक धारण केने, कंठ में तुलसी के माला, तुलसी दाम मंडित, पीतवासा पीताम्बरी पहिरने, घनश्यामो घनश्याम भगवान के जेहन रूप छनि तेहने रूप भऽ गेलनि। मुकुटी कुंडलान्वित, कान में कुंडल, मोर मुकुट पंख धारण केने, और ननाम भ्रातरम सद्यो गोकर्णम इति चाब्रवीत। आबि कऽ प्रणाम केलखिन गोकर्ण जी के। भागवत भगवान के 4 बेर परिक्रमा केलथि और कहै छथिन, भैया धन्या भागवती वार्ता प्रेत पीड़ा विनाशिनी। आइ हम धन्य भऽ गेलहुँ जे भागवत भगवान के कथा सुनि कऽ हमर जीवन पवित्र भऽ गेल। भैया, ई भागवत जी धन्य छथि जे प्रेतत्व से मुक्त भऽ गेलहुँ आइ हम। ओतबी नहि, सप्ताहोपि तथा धन्य कृष्ण लोक फलप्रद। भैया, केवल 7 दिन में हमरा परम पद भेट गेल। आ देखियौ, विमान आबि रहल है हमरा लेल, जानकारी भेट गेलनि धुंधकारी। वएह काल में विमान आबि गेलै आकाश से। जेना आइ काल्हि हेलीकॉप्टर पर बैसै छियै, फ्लाइट अबै छै, विमान ओकरे नाम छियै विमान। ओ विमान पर बैस गेलखिन और प्रणाम कऽ के जे विदा हेबऽ लगलखिन तऽ गोकर्ण जी के बड़ा शंका भऽ गेलनि। गोकर्ण जी महाराज कहै छथिन ओहि पार्षद सबसँ, भगवान के दूत एलखिन लऽ के विमान, विमान तऽ केओ उड़ेतै, कैप्टन तऽ हेतै केओ। ओहि कैप्टन से पूछै छथिन, अत्रैव बहवः सन्ति श्रोतारो मम निर्मला, अत्रैव बहवः सन्ति श्रोतारो मम निर्मला, आनीतानि विमानानि न तेषां युगपत् कुतः। हे हरिभक्त, हे हरिदास, हे पार्षद, हमरा मन में एकटा शंका है। कहलखिन, बाजू, की शंका है? एतऽ तऽ हमर बड्ड श्रोता सब छै, एकटा तऽ श्रोता नहि रहथि हमरा। अत्रैव बहबह संति श्रोतारो, एकटा श्रोता नहि, बहुवचन, बहुत रास श्रोता हमर एतऽ रहे, लेकिन विमान एकेटा के एलै? अब स्टेशन पर मे 1000 आदमी छै ठाढ़, कन्फर्म टिकट छै, आ ओ गाड़ी ट्रेन जे खुजलै बोगी तऽ ओहिमे एकेटा सीट रहै, तऽ लोक की करतै? मारि नहि करतै? कहू तऽ हमर सीट कन्फर्म रहै आ कुंभ जबाके हमरा सीटे नहि छै। तऽ हम ई पूछऽ चाहै छी जे भगवान पक्षपात करै छथिन? एकेटा विमान किया पठेलखिन भगवान? धुंधकारी एटा तऽ नहि एतऽ रहै, एतऽ तऽ पूरा गामक लोक रहै। एकर अर्थ छै भगवान भेद करै छथिन। भगवान के भक्त कहलखिन, नहि नहि, भगवान भेद नहि करै छथिन। श्रवणस्य विभेदेन फल भेदोत्र संस्थित, श्रवणम तु कृतम सर्वे न तथा मननम कृतम। अब हम अहाँके पूछै छी, अहाँके आगू में पात पर भोजन देल है, नोतारी के नोत देल गेलै, पात पर में सब गोटे अपना पात में बैस गेलै आसन पर में, आ जे हाथ चलेबे नहि करतै, एना के गट्टा केओ बान्हि दो एना के आ बैस जाओ, आ एक आदमी के केवल हाथ खुजल रहो, तऽ पात पर अन्न तऽ एके आदमी के सधतै, सएह ने सधतै? सबक तऽ आगू में रहबे करतै, तऽ लोक नहि होइ छै खोज करै जा, पात पर में तऽ एकोटा चीज नहि छै, एकर मतलब खेने हेतै भाई। आ जकरा रहै छै आगूमे तऽ लोक कहै छै, एतेक किया दऽ देलहुँ, ओ तऽ खाइए नहि रहल छथिन। बात बुझि गेलियै? तऽ कहलखिन, कथा तऽ सब सुनलथि, लेकिन न तथा मननम कृतम। केवल सुनला से नहि है जजमान जी, ओहि पर मनन करऽ पड़त जे एहि कथाके की निचोड़ छै, एहिसँ की शिक्षा भेटै छै हमरा, जे सुनलहुँ कथा ओकर की रहस्य छै, ओकर की सार तत्व छै, ओकर की निचोड़ छै, एहिसँ जीवनमे केना अपना आपके उतारबाक चाही। ई कखन हेतै? तऽ रातिमे सुतै कालमे विचार करबै एहि चीजके, आइ जे कथा सुनलियै ओहिसँ की उतारबाक चाही जीवनमे। तऽ अहाँके जे श्रोता सब छथि ओ सुनलथि जरूर, लेकिन मनन नहि केलथि। अदृढ़म चहतम ज्ञानम प्रमादेन हतम श्रुतम। जे ज्ञान पर विश्वास नहि रहै छै ओ ज्ञान टीकै नहि छै। और जे व्यक्ति सुनै काल में प्रमाद करे है, माने सुनियो रहल छी, ध्यान उमरो देने छियै, पर्दा तऽ बड़ सुंदर छै, पियरको छै, ललको छै, केओ अपन घरिये पर टाइम दऽ रहल है, बड टाइम भऽ गेलै, आब कखन विश्राम हेतै गामो पर जेबाक, आयल तऽ छियै सुनैके लेल, लेकिन ध्यान तऽ अहाँके कतौ रहै। तो न तथा मननम कृतम, आप अपना काम सही से नहीं कर रहे हैं। तो कहलखिन तखन ओकर फल नहीं भेटत अहाँके। सुनै लए तऽ एलियै लेकिन सुनलियै नहि अहाँ। आ किछु व्यक्ति अपन सुतले छै, बीचोमे देखियौ सुतल छै कए गोटे। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय, वृंदावन बिहारी लाल की जय। आब अहाँ एलियै सुनै लए आ सुति रहबै तऽ तखन हेतै? डॉक्टर साहब दवाइ देलथि अहाँके आ दवाइ टाइम पर खेबे नहि करबै अहाँ, भोरका साँझ कऽ देबै, सँझुका भोर कऽ देबै, आ नहि तऽ 2 दिन छोड़िए देबै बीचमे। स्त्री सबके लक्षण होइ छनि, अपन दवाइ तऽ खूब करेता हो डॉक्टर साहब लग, जतऽ ले खेतै तऽ नहि हो, ओकर गारंटी नहि है। आ फेर बादमे कहथिन टटाइए भातरस पकड़ि लेलक, आ दवाइ करा दियौ तऽ दवाइ खेबे नहि करतै। एते दवाइ कतहु खायल होइ? कियाकि आइ तऽ हमर मंगल व्रत छलै, जे खैतहुँ तऽ टूटि जैते। आब मंगल दिन अहाँ बीपी के दवाइ नहि खेबै तखन बीपी आओर धऽ लेत करकरा के। आइ तऽ एकादशी छी, हम नहि खायब दवाइ। स्त्री सबके तऽ सेहो बहाना होइ छै ने, आइ शनि छियै नहि खायब, आइ सोमवारी छियै नहि खायब, आइ अनूना छी आइयो नहि खायब। तऽ एहि तरह जखन ओ खेबे नहि करतै कहियो, एक दिन रविए भऽ गेलै, एक दिन सोम भऽ गेलै, एक दिन मंगल भऽ गेलै, एक दिन शनि भऽ गेलै, एक दिन एकादशी भऽ गेलै, ओ दबाइ काज करतै? दबाइ नहि काज करतै। तऽ कहलखिन जे जे व्यक्ति सुनै कालमे पागलपन करै छथि, मने मोनसँ नहि सुनै छथि, तऽ ओ ज्ञान नहि रहै छनि। संदिग्धो हि हतो मंत्रो व्यग्र चित्तो हतो जबह। और जे मंत्र पर अहाँके संदेह है, पंडीजी जे मंत्र देलखिन से जपिए कि नहि जपिए, करिए कि नहि करिए, डॉक्टर साहब दवाइ तऽ देलखिन, खाइए कि नहि खाइए, आब गुनधुनमे लागल छी, तखन अहाँ काज नहि देत। और जे कलामे जप करैए व्यक्ति, मंत्र जप, मंत्र जप की भेलै? इष्ट मंत्र के जे लोक जप करैए, ओहि कलामे यदि अहाँके मोन चित्त व्यग्र रहै तऽ ओकर फल नहि भेटत। ताहि दुआरे पारायण सुनै कालमे, कथा सुनै कालमे और इष्ट मंत्र जे जप करै छै, ओहि कलामे व्यक्तिके बड़ा ध्यान मग्न भऽ कऽ जप करबाक चाही, तखने ओकर फल भेटै छै। तेसर नंबर देलखिन विश्वासो गुरु वाक्येषु स्वस्मिन दीनत्व भावना। गुरु के वचन पर विश्वास करऽ पड़त। यदि गुरु के वचन पर विश्वास नहीं है तो फायदा नहीं करत। गुरु के वचन पर विश्वास करियो। स्वस्मिन दीनत्व भावना, अपना में दीन भाव रखियो, विनम्रता रखियो। भगवान लग में जखन जाए वो विनम्र भाव से जाए, हमरा जीवन के कल्याण करबा के, हमरा अपना आप को सुधारबा के, एहि तरह भावना से जबाक चाही। मनोदोष जयशैव कथायाम निश्चलाम मति। मन के एकाग्र क के, मन में जे अवगुण है तकरा निकालि के, शरीर में जे अवगुण है तकरा बाहर क के, तखन निश्चल मन भऽ के, निश्चल ककरा कहै छै? एकदम शांत भऽ के बैसी, पवित्र भऽ के बैसी, प्रेम से बैसी, तऽ देखियौ अहाँके फायदा करबे करत। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। ताहि दुआरे हे गोकर्ण जी, चिंता नहि करियौ, एक बार और कथा सुना दियौ। एक गद्दी तऽ कऽ देलियै, एक गद्दी और सुनेबियौ। एक बेर में खेत जोताइ छै, एक बेर खेत जोतला से तऽ नहि गहूम बाग भऽ जाइ छै, एक बेर खेत जोतला से तऽ नहि धान बाग भऽ जाइ छै, 2-3 बेर जोतऽ पड़ै छै। एक बेर अहाँ जोतलियै तऽ खर सब ऊपर एलै, फेर एक बेर लोटा बेटर से भुजबी भुजबी करू, खर सब गोलिया गेलै एकठाम। आब एक बेर चौकी दियौ, सबटा खर बाहर भऽ जेतै, ढेपा सब फूटि जेतै बढ़िआँ जकाँ। ओहो से नहि तऽ कनि एक रत्ती कोदारि लऽ कऽ सबटा ढेपाके फोड़ू, कोन कान बनाउ, आ तखन बिया बाग करियौ, देखियौ ताहिके बाद कमाल। ठीक तहिना एक बेर कथा अहाँ कऽ देलियै, एक बेर और कथा सुना दियौ ने अहाँ। फेर दोसर बेर कथा सुना देलखिन, गामक लोकके धुंधकारी तऽ चलि गेलै। तो दोसर बेर जे कथा भेलै गाममे, तऽ ओहि बेर सम्पूर्ण आकाशमे विमाने भरि गेलै। एकटा विमान नहि, अनेक विमान, और विमान पर बैस कऽ स्वयं भगवान एलखिन, गीत गबैत कीर्तन करैत पार्षद सब एलखिन। और ओहि गाम के जतेक लोक रहे, चाहे कुकुर रहे, चाहे चांडाल रहे, चाहे गधा रहे, सबके लऽ कऽ भगवान विदा भऽ गेलखिन। प्रेषिता हरि लोके ते यत्र गच्छन्ति पा योगिनः गोकर्णेन स गोपालो गोलोकम गोपवल्लभम कथा श्रवणतः प्रीतो निर्णयो भक्तवत्सलः। भगवान स्वयं आबि के हृदय से लगेलखिन गोकर्ण जी के। विमान पर बैसा कऽ भगवान अपन धाम दऽ देलखिन। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। वृंदावन बिहारी लाल की जय। जय जय श्री राधे श्याम। किए जा प्रभु का भजन धीरे धीरे, भजन धीरे धीरे। किए जा प्रभु का भजन धीरे धीरे, भजन धीरे धीरे। किए जा प्रभु का भजन धीरे धीरे, भजन धीरे धीरे। मिलेगा सवरिया सजन धीरे धीरे, मिलेगा सवरिया सजन धीरे धीरे, सजन धीरे धीरे। किए जा प्रभु का भजन धीरे धीरे, भजन धीरे धीरे। किए जा प्रभु का भजन धीरे धीरे। जय हो। ये वो नशा है जो चढ़ना है मुश्किल, ये वो नशा है जो चढ़ना है मुश्किल, जो चढ़ जाए तो फिर उतरना है मुश्किल, जो चढ़ जाए तो फिर उतरना है मुश्किल। लगेगी मिलन की लगन धीरे धीरे, लगेगी मिलन की लगन धीरे धीरे धीरे। किए जा प्रभु का भजन धीरे धीरे, भजन धीरे धीरे। किए जा प्रभु का भजन धीरे धीरे, भजन धीरे धीरे। जय हो। इससे बनेगा जन्मों का नाता, इससे बनेगा जन्मों का नाता, बनवारी एक यही साथ निभाता, बनवारी एक यही साथ निभाता। महल खजाना बाग बगीचे पड़े रहेंगे खाली, महल खजाना बाग बगीचे पड़े रहेंगे खाली। फुलवारी ऐसे ही रहेगी, फुलवारी ऐसे ही रहेगी, बदल जाएंगे माली। यहाँ रह ना सका है कोई माता पिता से नाता जोड़ के, ओ यहाँ रह ना सका है कोई माता पिता से नाता तोड़ के। कर ले राम का भजन को, दुनिया से नाता तोड़ के। ओ कर ले राम का भजन तो, दुनिया से नाता तोड़ के। पेट पकड़ के माता रोवे, भुजा पकड़ कर भाई। पेट पकड़ कर माता रोवे, भुजा पकड़ कर भाई। पैर पकड़ के तिरिया रोवे, पैर पकड़ के तिरिया रोवे, पैर पकड़ के तिरिया रोवे, पैर पकड़ के तिरिया रोवे। मुझे छोड़ ना जाई सैया, ना जा अकेला, लाली चदरिया ओढ़ के। ओ सैया ना जा अकेला, लाली चुनरिया ओढ़ के। ताड़ जरे जस काठ की लकड़ी, केस जरे जस घासा। हाड़ जरे जस काठ की लकड़ी, केस जरे जस घासा। सोना जैसी काया जल गई, सोना जैसी काया जल गई, सोना जैसी काया जल गई, सोना जैसी काया जल गई। कोई न आवे पासा, हंसा जाएगा अकेला, जगवा से नाता तोड़ के। ओ हंसा जाएगा अकेला, जगवा से नाता तोड़ के। इससे बनेगा जन्मों का नाता, इससे बनेगा जन्मों का नाता। बनवारी एक यही साथ निभाता, बनवारी एक यही साथ निभाता। किए जा तू सारे जतन धीरे धीरे, किए जा तू सारे जतन धीरे धीरे धीरे। एक बार कहीं 100 गोटे करी दोनों हाथ ऊपर उठा लिया और ताली बजा कर किए जा प्रभु का भजन धीरे धीरे, भजन धीरे धीरे। किए जा प्रभु का भजन धीरे धीरे, भजन धीरे धीरे। मिलेगा समरिया सजन धीरे धीरे, मिलेगा सबरिया सजन धीरे धीरे, सजन धीरे धीरे। किए जा प्रभु का भजन धीरे धीरे, भजन धीरे धीरे। किए जा प्रभु का भजन धीरे धीरे, भजन धीरे धीरे, भजन धीरे धीरे। बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। बड़ा प्रेम भाव से भागवत भगवान के कृपा से सब गोटे परम धाम के प्राप्ति केलखिन है। इति ते कथम सर्वम किम भूयः श्रोतुमिच्छसि। सनकादिक ऋषि कहै छथिन जे आब कहू जे हम की सुनाबी अहाँके। देवर्षि नारद जी कहै छथिन अलौकिकम श्रवणम सर्वधर्मेभ्यो वरम मन्ये तपोधना। आइ हम ई देख गेलियै इस संसार में बहुत धर्म छथिन, बहुत धर्म, धर्म के अलग अलग शाखा छै, लेकिन जे वास्तविक में कथा में जे महत्व छै, वरम मन्ये तपोधना, कथा से पैघ धर्म नहीं छै। कियाकि जाबे कथा सुनबै नहीं ताबे धर्मक प्रति प्रेम केना हैत, विध व्यवहार केना बुझबै। जाने बिनु नहीं होय प्रतीति, बिनु प्रतीति हो ही नहीं प्रीति, प्रीति बिना नहीं भगति दृढ़ाई, जिमि खगपति जल के चिकनाई। पहिले बच्चा सुनै छै, तखन ओ लिखै छै, तखन ओ पढ़ै छै, तखन पैघ बनै छै। तऽ पहिलुक भक्ति छै श्रवण भक्ति। कोनो भी धर्म जाबे अहाँ सुनने नहि हेबै ताबे अहाँ केना इच्छा हैत जे हम ई मंगल व्रत कऽ लेब, ककरोसँ मुँहसँ सुनने हेबै अहाँ, बृहस्पति कऽ लेब, ककरोसँ सुनने हेबै अहाँ। तऽ बिना सुनने कोनो भी धर्म नहि भऽ सकैए। गंगाके कातमे अलौकिक कीर्तन भेलै अंतमे। श्याम नाम महाराज की जय। समस्त सिद्धांत के निचोड़ छिए भगवान के कीर्तन। और शास्त्र में देलखिन कीर्तन जतेक उच्च स्वर से हेतै ओकर ओतेक उच्च फल के प्राप्ति होइ छै। एकर अर्थ ई नहि लाउड स्पीकर के वॉल्यूम बढ़ा दिए खूब, अपन वॉल्यूम बढ़ा के लाउड स्पीकर के आवाज कम कऽ के दोसर के डिस्टर्ब नहि होइ, मीठ स्वर दऽ कऽ खूब उच्च स्वर से भगवान के कीर्तन करबाक चाही। ओ भगवान केहन छथि जिनकर कीर्तन कऽ रहल छी? मंगलाचरण व्यास भगवान कऽ रहल छथि। जन्माद्यस्य तोन्वयादि तरतश्चार्थे चार्थेषु विज्ञ स्वराट तेने ब्रह्म हृदय आदि कवे मुह्यन्ति यत सूरयः तेजो वारि मृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्त कुहकम सत्यम परम धीमहि। वो भगवान संपूर्ण जगत के निर्माता छथि, ओ भगवान पालन करता छिया, बनबै वाला, बसबै वाला और अंत में समटे वाला, संहार करता। जन्माद्यस्य यतोऽन्वयादि तरतः चार्थे सुभिज्ञ स्वराट। ओहि भगवान के जखन अहेतुकी कृपा भऽ जाइ छनि तऽ भगत के घर में प्रकट भऽ जाइ छथिन। वेद कहै छथिन अजन्मा छथि, अपौरुषेय छथि, कतौ नहि जाइ छथि नहि कतौ अबै छथि, लेकिन जखन भगत पुकार करै छथिन तऽ सबरीके घरमे बेर खाय लए पहुँच जाइ छै, कर्माबाईके घरमे खिचड़ी खाय लए, गोपीके घरमे माखन खाय लए भगवान पहुँच जाइ छथिन लड्डू गोपाल बनि कऽ। पर एतऽ तऽ लड्डू गोपालके की कहू, एतऽ तऽ घमासान लागल छै लड्डू गोपाल जीके। हँ, जगह छकने छथिन करकरा कऽ। बोले प्रेम से लड्डू गोपाल भगवान की। तो गोपी के घर में पहुंच जाए छथिन भगवान। चार्थे सुभिज्ञा स्वराट अपन इच्छा से निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपाल। भगवान स्वराट छथि, उनका कोनो भी वस्तु के इच्छा नहीं छनि, कामना नहीं छनि, लेकिन भगत के मन में कामना भऽ गेलै तो पूरा करे के लेल भगवान तही धरि देह चरित कृत नाना व्यापक विश्वरूप भगवान। ओ भगवान छथि, पंचतत्व पर शासन छनि, लेकिन भगत के वश में छथि भगवान, भक्ति के वश में छथि, आबऽ पड़ै छै। और हुनकर जे लीला छनि, हुनकर जे भक्ति छनि, ओ जे प्रेम आनंद छनि भगवान के, ओ देख के ब्रह्मो जी मोहित भऽ जाइ छै। गाम घर में लोक सब कहै वाला होइ छै ने, भगवान कतौ खाइ छथिन, भगवान कतौ सुतै छथिन, सब आडम्बर ढोंग कर रहा है बाबाजी सब, ये सब किछु नहि छै। तो वएह टा नहि कहि रहल छथिन, ब्रह्मो जी के मोह भऽ गेलै। जखन भगवान गैया चरबै गेलखिन तऽ गोचारण लीला में भगवान बैस के जलखै करैत रहैत एक दिन। जलखै, जलखै बुझलियै ने, जलपान। लोग काज करै लए जाइ छै तऽ जौन अपन जलखै लऽ के जाइ छै कि नहि? तऽ भगवान तऽ गाय चरबै, अखन तऽ चरवाहा बनल छथिन भगवान, ग्वारिया बनल छथिन। तऽ भगवान यशोदा मैया से मैया हमरा जलखै दऽ दिअ, माखन मिश्री सब दऽ दै छथिन, एक नंबर दही दऽ दै छथिन, रोटी दऽ दै छथिन। भगवान अपन लगा लगा खाइ छथि। रोटी माखन बड़ा नीक लगै छै, रोटी छाली खायमे, रोटी दूध खायमे, रोटी दही खायमे करा बड़ा सुंदर लगै छै। ई जे देखलखिन ने तऽ ग्वालो बाल के संगे अपन भगवान मिल बैठ के अपन बैठ कुटि खाय, राजा घर जाय, भगवान खा रहल छै। ग्वाल बाल वाला अपनो खाइ छथि, अपन वाला हुनको खुअबै छथिन। तऽ ब्रह्मा जी के मोह भऽ गेलै, ई कतौ भगवान हेतै, ई कहू तऽ ऐठे खा रहल छथि ग्वाल बाल के, आ बिना आसन लगेने, बिना भोग लगेने, बिना मंत्र पढ़ने बैस गेलखिन, चालू कऽ देलखिन। आ कखनो के बीच में जाके देखथिन जे बच्चा उम्हर से उम्हर चलि गेलै तऽ ओकरा हौंकै लए चलि जाइ छलखिन, फेर आबि कऽ बैस कऽ खाइ छलखिन। कहलखिन ना, ई भगवान नहि। धर्मशास्त्र तऽ कहै छै जे आसन अगर लगा लेलहुँ तऽ बीच में यदि उठबै तऽ अहाँके अन्न उचिष्ट भऽ गेल, नहि खेबाक चाही। कि भगवान वाला एकोटा लक्षण नहि देख रहल छियनि। ब्रह्मा जी के मन में मोह भेलनि, ब्रह्मा जी सबटा ग्वाल बाल के चोरा लेलखिन, सबटा बच्चा चोरा लेलखिन। तो भगवान ई चोरेलखिन, भगवान ब्रह्मा बन के चलि गेला, ब्रह्म बन के बैस गेला ओतऽ ब्रह्मलोक में। अब ब्रह्मा जी जे सुस्ताय लेलथि अपना सिंहासन पर, देखलखिन ऑलरेडी एकटा दोसर ब्रह्मा बैसल। आब तो चकित भऽ गेला जे हमर आसन पर दोसर ब्रह्मा के। भगवान आदेश केलखिन द्वारपाल के, द्वारपाल अरेस्ट हिम। अरेस्ट करो इसको, ये नकली ब्रह्मा है, बंदी बनाओ इसको। ब्रह्मा जी कहै, हम तऽ असली ब्रह्मा छी, हमरा किया बंदी बनबै हमरे घरमे? ई हमरा घरमे दोसर मालिक कतऽसँ आबि गेलै? जाके बड़बड़ेलखिन। भगवान कहलखिन, लठिया दो इसको, लाठी चलाओ, लाठी चार्ज करो, नकली ब्रह्मा है। आजकल नकली ब्रह्मा की चला चलती हो गई है। लठियाओ, ताबे तऽ नमरा देलकै। आब ब्रह्मा जी तऽ चकित छथि, की भऽ गेल, उल्टे दऽ पड़ि गेल। जाकि गौर से देखलखिन ब्रह्मा जी तो मोर मुकुटधारी वंशी विभूषित करान नवनीर दाभा अखिल जगत के नियंता भगवान श्री कृष्ण ब्रह्मा के रूप धारण कऽ के बैसल। तुरंत पैर पर खसलखिन, सरकार क्षमा कऽ दिअ, नहीं चिन्ह सकलहुँ। भगवान कहलखिन, अहाँ गलती केलहुँ। जे भगत के प्रेम के भूखल, प्रेम के वशीभूत भऽ के गोलोक बैकुंठ के छोड़ि के ब्रजमंडल एलहुँ, ये ग्वाल बाल के संग हम लीला करब, खेल करब, आनंद लूटब, और अहाँ आबि सबटा के चोरा लेलहुँ। हमरा से हमर मित्र के, हमर दोस्त के, हमर सखा के, हमर भक्त के अहाँ विलग केलहुँ, अलग केलहुँ। अहाँके अपराध लागि गेल। अहाँके कलयुग में जन्म लेबऽ पड़त और कलयुग में जन्म लऽ कऽ ओहि भगत के गुणगान करऽ पड़त, तखने उद्धार हैत। वएह ब्रह्मा जी भेलखिन नाभा जी और तखन लिखलखिन भक्तमाल, तखन उद्धार भेलनि। ई जे कथा जे कऽ रहल छी एखन, ई तऽ एते खर्चा करैके कोनो काज नहि छलैए। अपना घरमे एकटा सुन्दर अपन ए सी लगा लितहुँ, एकटा आसन पर हम बैसतहुँ, एकटा आसन पर अहाँ बैसतहुँ, आ बड़ा प्रेमसँ अपन गेट तेट बंद कऽ कऽ प्रेमसँ सुनि लितहुँ। नहि प्रसाद बाँटैमे खर्चा करबाक छलै, नहि टेंट लगबैमे खर्चा करबाक रहै, नहि साउंड लगबैमे खर्चा। अरे लगमे जे बैस के जे कथा हेतै ताहिमे साउंडक काज तऽ नहि छै, लेकिन एते ताम झाम किया? कहलखिन, जतेक अधिक से अधिक व्यक्ति आबि के लोक कथा सुनथिन, ओकर पुण्य ककरा प्राप्त होइ छै? आयोजक कर्ता के। जे एतेक भक्त आबि के भगवान लगमे बैस गेलखिन तऽ भगवान के हृदय जुड़ा जाइ छनि जे एक आदमी हमरा लगमे एतेक भक्त सबके अनलक। ओ प्रसन्न भऽ जाइ छथिन आ प्रसन्न भऽ कऽ ओ अपन धाम दऽ दै छथिन ओकरा। ताहि दुआरे लोक व्यवस्था करैए जे अधिक से अधिक व्यक्तिके बैसल होइ, अधिक से अधिक व्यक्तिके सुनल होइ। नहि तऽ लाउड स्पीकर लगबै कोन काज छै? अहाँ तऽ सुनिए रहल छी, लोग एतुका सुनिए रहल छथिन, लाउड स्पीकर के कोन काज छै? तऽ जतेक व्यक्ति के कान में चलि जेतै आ यदि 5 मिनट प्रेम से सुनि लेतै, अपन रोटियो बना रहल है, काजो कऽ रहल है घर के, आ भगवानक कथा कान में आबि गेलै, ओतेक व्यक्ति के उद्धार भऽ जेतै। कहत सुनत सब कर हित होई, गोस्वामी बाबा कहै छथिन। ओ जे भगवान छथि, ब्रह्मोजी मोहित भऽ गेलखिन, देवराज इंद्रो मोहित भऽ गेलखिन। सामर्थक मेघ के बजा कहलखिन, पूरा ब्रजमंडल के डुबा दियौ, हमर पूजा नहि भेल। भगवान गोवर्धन पर्वत के उठा के देखा देलखिन जे अहाँ अगर हमरा भगत के कष्ट दै के लेल तैयार छी तऽ अपना भगत के रक्षा करै लेल हम गोवर्धन पर्वत उठबै लेल तैयार छी। भगवान गिरिराज धरन को उठा ले। बोले प्रेम से गोवर्धन भगवान की जय। एहन जे भगवान जे सदैव भक्त के कल्याण करे ले भगवान दिन राति चक्र सुदर्शन उठेने रहे छथि, ओ भगवान के सब गोटे प्रणाम करे। ओ के छियै? ओ परम सत्य छियै। सत्यम परम धीमहि तेजो वारी मृदाम यथा विनिमयो यत्रत्र सर्गो मृषा धामना स्वेन सदा निरस्त कुहकम सत्यम परम धीमहि। बोले प्रेम से आनंद कंद भगवान की जय। वह भगवान के जे लीला छियनि, ओकरे व्यास भगवान भागवत के रूप देलखिन हन, जकर नाम छै श्रीमद् भागवत महापुराण। केवल भागवत जे श्रवण कऽ लै छै तऽ हुनका दोसर चीज सुनै के काज नहि छै। एकर अर्थ नहि जे कथा और नहि सुनी, माने एकटा अगर मोन से सुनि लेलहुँ तऽ एक ही साधे सब सधे, सब साधे सब जाय। एकटा चीज पर कमांड करी बढ़िया जकाँ, और एकेटा चीज बढ़िया जकाँ नहि हुए, ओहि डायर से ओहि डायर, ओहि डायर से ओहि डायर, ओहि डायर से ओहि डायर, तऽ कतौ खसि पड़ब। पहिले एकटा डायर के आम तोड़ब सबटा, तहन दोसर डायर पर चढ़ब, कि एकेटा डायर पर से सबटा काज कऽ लेब? हँ, सब डारि पर कुदकैत कुदकैत पूरा तोड़बे नहि करब तऽ लोक खसि पड़ैया। एक ही साधे सब सदे, एकटा डारि के क्लियर करू। नैमिषारण्य के पावन तीर्थ में ई कथा भऽ रहल है जे वेद रूपी कल्प वृक्ष के परिपक्व फल श्रीमद् भागवत महापुराण सुखदेव जी महाराज के मुख से निःसृत जे रसमय आनंदमय कल्याणमय एकरा ए रस सिंधु में सब गोटे गोता लगा रहल छी। सौनक जी महाराज 6 गो प्रश्न केलखिन, जीव के कल्याण केना हेतै? कनि घुमि जाउ। जीव के कल्याण केना हेतै? दोसर प्रश्न केलखिन, शास्त्र बहुत है, शास्त्र के निचोड़ की छै से कहू। तेसर प्रश्न केलखिन, भगवान के कते अवतार होइ छै? चारिम प्रश्न केलखिन जे भगवान अवतार लै किया छथिन? पांचम प्रश्न केलखिन जे जीव का लक्ष्य क्या है, लक्ष्य की छै जीव के? और अंतिम प्रश्न केलखिन जे धर्म किसकी शरण में जाता है जब भगवान चले जाते हैं? भगवान तो धर्मे के रक्षा करे लबै छथिन। यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अव्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। धर्मे के रक्षा करे भगवान अबै छथिन आ भगवान जहन चलि जाइ छथिन तखन तखन धर्म कम शरणम गतः। ई छटा प्रश्न पर पूरा भागवत जी के कथा सूत जी महाराज सूत जी महाराज पहले सुखदेव भगवान को वंदन। यह स्वानुभाव मखिल श्रुति सार में मध्यात्म दीप मतिति त्रिशदाम तमोंधम संसारिणाम करुणया पुराण गुह्यम तम व्यास सोनुमुपयामि गुरुं मुनीनाम नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। हे महात्मा जी, अहाँ सब धन्य छी, अहाँ सब धन्य छी, कियाकि अहाँके प्रश्न जे है से संपूर्ण जगत के हित करे के लेल अहाँ प्रश्न केलहुँ। एहिमे सभक कल्याण छै, एक गोटे के नहि। अहाँ जखन कथा सुनि रहल छी से केवल अपने टा लेल नहि, अहाँ जे संकल्प केने हेबै ओहिमे संकल्प में अहाँके पंडीजी पढ़ेने हेतै, अमुक शर्मा हम, 100 पत्नी को हम, 100 बंधु बांधवो हम, सपरिवारस्य सकुटुम्बस्य एतद ग्रामवासी नाम सभक कल्याण के लेल हम ई कथा अखिल विश्वस्य कल्याणा कल्याण कामनया श्रीमद् भागवत महापुराणस्य कथा श्रवण हम करिष्ये। एक गोटे कल्याण तऽ नहि भेलै। आज मुखिया जी लगमे जेबनि जे कनि हमरा कॉल दऽ दिअ, हमरा कॉल दऽ दिअ, तऽ समय लागि जायत, विलम्ब भऽ जायत। जेबै टोलमे एकटा चौराहा छै जतऽ दिक्कत होइ छै पानिके, एकटा कॉल दऽ दियौ, तुरन्त कॉल पास भऽ जायत। सामूहिक काज जल्दी पास भऽ जाइ छै, व्यक्तिगत काजमे विलम्ब भऽ जाइ छै। होइ छै कि नहि? सबके लेल आब स्कूलमे यदि अहाँ असगरे चलि जाइए अहाँके टीचर हेतै, लेकिन यदि अहाँ सूचना पड़तनि 40टा विद्यार्थी क्लासमे बैसल छै, आबऽ पड़तनि हुनका। भगवानो के वएह नियम छै, अहाँ अपना लेल कहबनि बार बार तऽ विलम्ब भऽ जायत, लेकिन संसार के लेल अहाँ प्रार्थना करबनि भगवान ओ पूरा कऽ दै छथिन। सुखी बसे संसार सब दुखिया रहे न कोई, यह अभिलाषा हम सब की भगवान पूरी हो। भगवान सबके कल्याण करबे, अहाँके अपना लेल नहि कहऽ पड़त कखनो। भगवान सबके बेटा देबै, भगवान सबके घर देबै, भगवान सबके नीक सम्पत्ति होय। अहाँके अलगसँ कहऽ पड़त जे हमरा दिअ, हमरा दिअ। भगवान सबके नीक करबै, ओहिमे तऽ हमहूँ छियै ने कि अलगसँ बैलेंस शीट बना कऽ हुनका देबऽ पड़त। सबके भऽ जेतै कल्याण। ताहि दुआरे कबीर बाबा कहलखिन, साईं इतना दीजिए जामे कुटुम्ब मैं भूखा ना रहूं जा, साधु न भूखा जा। देखियौ, अपनो लए मांगि लेलखिन आ महात्मो के सेवा लए मांगि लेलखिन। केओ हमरा घर से भूखल नहीं जाए सरकार, केओ हमरा घर से भूखल नहीं जाए। ताहि दुआरे हे सौनक जी महाराज, जीव के पहिलुक कर्तव्य छी जे भगवानक भक्ति करे। ओ सबे पुंसाम परो धर्मो यतो भक्ति रधोक्षजे अहेतुक प्रतिहताय आत्मा संप्रसिद्धति। सबसे पहिले हम ई बात अहाँके पूछऽ चाहै छी, एहि संसारमे ककरो सामर्थ्य छै जे बच्चाके जन्म दऽ सकैए? लोक कहै छै माय बाप जन्म देलखिन बच्चाके। अगर सामर्थ्य रहितै तऽ केओ संसारमे एहन नहि रहिता जकरा संतान नहि रहितै। संतान नहि छै तऽ लोक भगवान लगमे जाइए, भगवान संतान दियौ, जाइ छै ने कहै लए। एकर मतलब हमरामे सामर्थ्य नहि है। आ यदि 1-2 साल विलम्ब भऽ जाइ छै बियाह भेला बाद तऽ लोक कहै छै आशीर्वाद देथुन, नहि भेलै एखन तक। एकर मतलब की अपन सामर्थ्य नहि भऽ सके। सब व्यक्ति के आशीर्वाद चाही। कनि कहियो ने भगवान से हमरो कोठा घर होय, एकर मतलब सामर्थ्य नहीं है। लेकिन जाके सामर्थ्य भेल तखन बोर्ड पर लिखा देबे मैंने ये किया। ओहि नाम ओकर नाम, ओहि पर भगवानक नाम नहि, ककर नाम भऽ जाइ छै? भगवान से कबुला कऽ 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 बेटा भेल आ जाके केओ पुछलक तऽ हमर बेटा छै। एकला मे कहबाक चाही जे भगवान से बड कबुला केलियनि तखन भगवान देलथि, ई भगवानक देल बेटा। कहै छै लोक कियो या डम्बना छै तऽ कहलखिन जे भगरपा बिना कोनो काज नहि भऽ सकैए, हरेक काज भगवान के इच्छा से होइ छनि, ताहि दुआरे हमर अहाँके पहिलुक कर्तव्य छी भगवानक भक्ति, ताहिके बाद दोसर काज। पहिलुक काज की? लेकिन हम पहिलुक काज की करै छियै? भगवानक भक्ति करै छियै? उठे देरी पहिले चाय ला तखन उठबो हम, चाय कनि करगर वाला नहीं है, करक नहीं रहतो तऽ नहि उठबो हम ओछैन पर सँ, चाय हेबाक चाही। तऽ पहिलुक काज तऽ भजन छियै, पहिले भजन करू अहाँ, ओहिके बाद दोसर काज करू। लेकिन नहि, पहिले मोबाइल कतऽ छौ कनि ताकि कऽ दे हमरा, आ जाबे मोबाइल नहि भेटतै ताबे नहि उठबो। तऽ कहलखिन महाराज पहिलुक कर्तव्य हेबाक चाही भगवानक भक्ति, तखन दोसर कर्तव्य हेबाक चाही। सुग्रीव कहै छथिन रामचरित मानस मे, देह धरे कर फल यह भाई, देह धरे कर फल यह भाई, भजहु राम सब काम बिहाई, भजहु राम सब काम बिहाई, सब साधन कर फल यह भाई, सब साधन कर फल यह भाई, भजहु राम सब काम बिहाई, भजहु राम सब काम बिहाई, देह धरे कर फल यह भाई, देह धरे कर फल यह भाई, कर से कर्म करो विधि नाना, कर से कर्म करो विधि नाना, मन राखो जह कृपा निधाना, मन राखो जह कृपा निधाना, कर से कर्म करो करो विधि नाना, कर से कर्म करो विधि नाना, मन राखो जह कृपा निधाना, मन राखो जह कृपा निधाना। कर से कर्म करो विधि नाना, अनेक प्रकार के कर्म करू लेकिन मन राखो जहां कृपा निधाना। तऽ मोन केना जेतै भगवान पर में? यौ हम जे सुति के उठै छियै तऽ पहिले मोन मोबाइल पर किया जाइ छै? कतऽ गेलै? थकिया तऽ सुति के जे उठै छियै तऽ पहिले हाथ मोबाइल पर किया जाइ छै? कियाकि सबसँ बेसी टाइम इएह पर दै छै। तऽ भोरे उठे देरी मोन इएह पर जाइ छै ने, या भरि दिनमे सबसँ बेसी चाय लोक पीबैया, तकर बाद भोरे उठे देरी चाय पहिले चाही। तऽ कहलखिन ठीक तहिना भगवान पर मन देबऽ पड़त अहाँके। तऽ मन केना जेतै भगवान पर? भगवानके नाम जप करबै। नींद जखने टूटले तखने प्रेम से राधे कृष्ण राधे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, सीताराम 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 जय सीताराम। पहिले 5 मिनट 10 मिनट पहिले भजन करू तखन चाय पर ध्यान देबै। ई नहि कहै छी चाय नहि पीबो। आब हम नहि चाय पीबै छी के मतलब दुनिया नहि पीबो, ई तऽ जबरदस्ती हम नहि करो मना करै छी। छै अपना ग्रुप में नियम जे व्यास जी नहि पीबै छै तऽ चाय बनबे नहि करे, ई तऽ नियम नहि छै। लेकिन पहले भजन उसके बाद भोजन। पहिले उठैत देरी भगवान के भजन करू, 10 मिनट 5 मिनट, और ओहिके बाद जे क्रियाकर्म छै ओ करू। पहिले भजन उठैत देरी कऽ लिअ, आ फेर जखन पूजा करै छियै तखन तऽ भजन करिते छी। दिन में जखन फुर्सत में भजन करू, पुनः सुतै के लिए 10 अखन सुतू। माने अंतिम क्रिया भजन हेबाक चाही व्यक्ति के। ई नहीं मोबाइल देखैत देखैत मुंह पर खसि पड़ल तखन सुतलो, ई नियम रे। भगवान के भजन करैत करैत नींद भऽ जाय। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय, वृंदावन बिहारी लाल की जय, बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय। ई अगर जीवन में लागू भऽ गेली, भोर में उठब तखनो भजन, राति में सुतब तखनो भजन। एकटा रहे व्याधा शिकारी, ओ शिकारी अहाँके बड्ड जी के दया लागि गेलै महात्मा। ओ साँझ में वापस नहीं एलै, नहीं बकरी एलै, नहीं ओ बच्चा एलै, एकेटा बेटा रहे। तो सुतदारा और लक्ष्मी पापी के भी हो, पापियो है कियो ओकरो बेटा से प्रेम होइ छै, ओकरो बेटा के लेल मोन लागल रहै छै। धर्मात्मे टा के बेटा नहीं चाही, पापियो के चाही छै बेटा हुए। सुतदारा और लक्ष्मी, पत्नी केवल धर्मात्मे के नहीं चाहिए, चाही पत्नी, पत्नी हुए। और लक्ष्मी रुपया केवल धर्मात्मे के नहीं, सबके काज होइ छै। आब ओ बेचारा साँझ भऽ गेलै। साँझ में जखन ओ एलै काज ताज कऽ के ब्याधा कतौसँ, राति में भोजन के जखन बेर भेलै तऽ कनिया के पूछ, कनिया के देखल कि कोन नहीं तऽ बैसल। कहलकै कनै छी, भूख लागल है, जल्दी से खने लो। भेलै कतौ से आयल रहे रोजगार कऽ के, नौकरी कऽ के, तो कनिया अपन कनित कनित अपन भोजन परेश के दऽ देलकै ओकरा। परसै काल में ओकरा नहीं रहल गेलै, कहलकै की कहू अहाँके, अहाँके जे बेटा भोर गेल बकरी चरबै से वापस नहीं आयल, वएह दुआरे हम व्याकुल छी, एखन तक बेटाके वियोगमे कानि रहल छी। आब ओकरा कतौ खेनाइ नीक लागै, ओ बेटाके मुँहमे बेचारा दौड़ल, जंगल जंगल छानि मारलक, कतौ ओकर बेटा नहि भेटलै। हगो बतास भेल, अपना गाम पर वापस आयल, अन्न जल के त्याग कऽ देलकै बेटा दुआरे। नहि बेटा भेटलै, नहि बकरी भेटलै, अत्यंत दर्द से व्याकुल है। 2 दिन बीत गेलै, 3 दिन बीत गेलै, जंगल जाइए लेकिन बच्चा कतौ नहि भेटलै ओकरा। लेकिन अहाँ कतेक दिन तक भोजन नहि करबै? संतान मरि जाइ छै व्यक्ति के, लोग विलाप करैए, लेकिन कतेक दिन तक भूख प्यास से रहते वंचित, हमरा से कहू तऽ। एहि दुनिया में अन्न और पानि के जतेक महत्व छै ने, ततेक संतान के महत्व नहीं छै। गांधारी के गेलखिन भगवान कहे के लेल, गांधारी अन्न जल त्याग कऽ देने रहथिन। भगवान कहलखिन गांधारी अहाँ अन्न जल ग्रहण करू। जाकि भगवान श्री कृष्ण के देखलखिन तऽ श्राप दऽ देलखिन, जहिना आइ हम दर्द से तड़प रहल छी तहिना अहूँके संतान मरत और अहाँ दर्द से तड़पैत रहब, अहाँके आँखिक सामने अहाँके संतान यदुवंश समाप्त भऽ जायत। भगवान कहलखिन कोनो बात नहि, ओ तऽ हमर इच्छे रहै जे हम जेबै तऽ हमर धिया पुता किया एतऽ रहतै, ओकरो तऽ लऽ कऽ जेबाके है, लेकिन हम अहाँके कहब दीदी पहिले अहाँ भोजन कऽ लिअ। सब हुनका बोसैत रहि गेलखिन, ककरो बात नहि मानलखिन, भगवानक बात नहि मानलखिन। भगवान चलि गेलथि, लेकिन भूख कतेक काल कंट्रोल करबै अहाँ? अंत में गांधारी के नहीं रहल गेलै, लेकिन कत नहीं भेटलै ओकरा, ओहि समर भूमि में कतौ भोजन के स्रोत नहीं रहे। लेकिन ओ कुरुक्षेत्र में पट्टी खोललकै, अपन चारू दिस तकलकै, भूख से लोग की नहीं करैया, तो देखलकै एकटा बेरक गाछ रहे, पाकल पाकल बेर के फल रहे लागल। गांधारी जाके कुदकै छै, आब एतऽ से जे हम कुदकबै उजरा पकड़ै लए हेतै पकड़ल एना के कते ऊपर छै, 2 फीट ऊपर छै। गांधारी के जहन नहीं भेलनि तऽ गांधारी अपन बेटा के लाश के खींच के अनलखिन, 5टा बेटा के अनलथि, ओहि पर चढ़ि गेलथि, नहीं भेलै। फेर 10टा बेटा के लाश के खींच के अनलथि, ओकरा गेट देलखिन, ओहि पर चढ़लथि, तखनो नहि भेलनि। एवं क्रमे अपन 100 बेटा के आनि के गेट देलकै। ओ नमहर गाछ रहे, द्वापर के गाछ रहे, कलयुग के गाछ नहीं, द्वापर गाछ खूब नमहर। आ जखन 100 बेटा के गेट के ऊपर चढ़ले अहाँके आ चढ़ि के ओहिमे से बेर के तोड़ि के आ जाके मुंह में देबऽ लगले कि भगवान आबि गेलखिन आगे। भगवान कहलखिन दीदी इएह छी भूख, भूख से पैघ कियो नहि, ने बेटा ने बर ने कनिया कियो नहि। लोक कहै छै ने एखन हम खा रहल छी, एखन नहि गप करबो, भूख लागलै, चल एखन नहि गप करबो हम करबो। एहि संसार में मौत से पैघ भूख छै, मौत से भूख बड़ी। किससे बड़ी? मौत से भूख बड़ी। रात में खा के सो जाइए, सुबह फिर से खड़ी। रात में खा के सो जाओ और सुबह फिर से खड़ी। एहि संसार में मौत से नमहर भूख छै। भगवान कहलखिन एकरे नाम छै भूख। माताजी अहाँके जखन एलहुँ कहैके लेल ता तऽ रूसल रही, अहाँ नहि खेलहुँ, श्राप दऽ देलहुँ हमरा। आ आब अखन बेटाके लाश पर मे चढ़ि कऽ अहाँ बेर उतारि कऽ खा रहल छी कि नहि खा रहल छी? गांधारी के आँखिसँ नोर बहऽ लगलै। गांधारी कहलखिन अहाँके हम नहि चिन्ह सकलहुँ, हमरा क्षमा कऽ दिअ, हमर जे वाणी रहै से असत्य भऽ जाय। कहलखिन आब तऽ नहि है, आब तऽ अहाँ जे श्राप दऽ देली तकरा हम स्वीकार करबै माँ। लेकिन इएह कहै छै लोग भोजन से कखनो नहि रूसी, संसार से रुसबा के तऽ रूसी, खा पी के रुसि जाय, गाले फुलेबा के तऽ खा पी के खेबे नहि करबो। की चाहे तऽ हम चाहे से चाहे नहि पीबो। एक आदमी एहिना बार बार रुसि रहे, लोक सब मनबै में लागि जाय, बाद में लोक सब बुझि गेलै घरक लोक एकर जे छै से ट्रेड छियै, ई जैन से रुसै छै, हमरा पूरा घरक लोक मनबै, एहि बेर केओ नहि मनबै छै अहाँके, छोड़ि दे। बूढ़ा अपन दलान पर गेला, केओ नहि मनेलकै। अब राति 12 बजलै, राति 12 बजलै तऽ केओ नहि एलै। अहाँके भूख लागल 2-3 दिनसँ, जहन केओ नहि कहलकै अहाँके, कहलकै देखियौ एको गोटे केओ कम से कम कहि दैता तऽ खाइयो लैतहुँ, जाकऽ नुकाइयो के चोराइयो के। ताबेमे बगल के आदमी एकटा रहै, बकरी पोसने रहै, बकरी कहलकै मैं, कहलकै ठीक छै ठीक छै ठीक ठीक, आब तू कहि देला तऽ हम खा ले, ठीक छै। बकरी कहि देलक खाय लए, आब हम जा बकरी जे मेमी एलै जाके अपन ओ रातिमे 12-1 बजे अपन ओ भनसा घर खोलि के जाके अपन भोजन। तहन पूरा लोक जुटलै, कहलकै कि आब के खेलकै से कह, ककरा पेटमे गेलै आब एते काल बड़ा तोरा। तो मौत से भूख बड़ी, ताहि दुआरे भगवान के भजन पहिलुक कर्तव्य छै, तखने जीव के कल्याण हेतै। तो कहलखिन ई जे श्रीमद् भागवत महापुराण हिनकर निर्माण केना भेलै से हमरा कहू, जे भागवत सुनै के लेल आयल छै। कहलखिन द्वापर के अंत में महर्षि पराशर जी के पुत्र रूप में जन्म लेल व्यास भगवान। बोले प्रेम से व्यास भगवान की जय। द्वापरे शमनु प्राप्ते तृतीय युग पर्ये जात पराशरा जोगी वा शब्याम कलया हरे। व्यास भगवान प्रकट भऽ के वेद वेदांग सब चीज के प्रकट केलखिन, 17 टा पुराण प्रकट केलथि, महाभारत के रचना केलथि, लेकिन समाज के देखलखिन अस्थिर, समाजक गतिविधि नहीं बदललै, मन में संतोष नहीं भेलै। देखियौ जाबे अंग पूर्ण नहीं हेतै काज हेतै। ई जे भगवान 5टा अंगुरी बनेलखिन, कखनो सोचियौ ई औंठा नहीं देथिन तऽ मोटरसाइकिल के एक्सलेटर केना लेबै? सोचलियै कहियो? ई जे अंगुरी नहीं रहतै, एना के जे मुट्ठी पकड़ै छियै, ई मुट्ठी में तऽ देखियौ ई 5 गो ऊपर से एकटा असगरे बुलडोजर देने छै। हरेक अंग पूर्ण हेबाक चाही। तऽ पुराण के संख्या छै 18 टा। कएटा संख्या छै? 18 टा पूर्ण अंक छी, आ ओहिमे 17 टा भेलै तऽ काज भेलै सक्सेस। तऽ व्यास भगवान 17 टा बना कऽ निश्चिंत भऽ गेला, तऽ मोने बेचैन भऽ गेलनि, अशांत भऽ गेलनि। व्यास भगवान भगवान के ध्यान केलखिन। वह काल में देवर्षि नारद जी के आगमन भ गेलनि। एक बार कर तल बर बीना, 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 गावत हरि गुण गान प्रवीणा, गावत हरि गुण गान प्रवीणा, एक बार पूजयामास विधिवन नारदम सुरपूजितम। देवर्षि नारद जी के आगमन भेलनि, पाद अर्घ से स्वागत केलखिन, दिव्यासन देलखिन। हे देवर्षि नारद जी, अस्तेव मे सर्वविदम तयोक्तम तथापि नात्मा परितुष्यते मे। हमर मन संतुष्ट नहीं है। जे काज हेबाक चाही, जे हृदय में आनंद हेबाक चाही, एते काज कला के बादो हमर मन बेचैन है, से कहू अहाँ। तऽ देवर्षि नारद जी, करतल वेद तत्व सब तोरे। संपूर्ण विश्व अहाँ के हाथ पर एकटा बेर के फल के समान है। संपूर्ण जगत में सूर्य के समान भ्रमण करै छी अहाँ। अहाँ कहू जे हमरा में की कमी है, हमर मन अशांत है। बिना कमी भेने मन अशांत नहीं ने भऽ सकैए। यदि अहाँके नींद नहीं भऽ रहल है, अहाँके भूख नहीं लागि रहल है, बेचैनी के मतलब बीमारी किछु पकड़ने छै। लोग अनुभव करै छै ने अपने से, आ अनुभवे के आधार पर ने डॉक्टर लग में जाइ छै। सरकार यो, मोन नहीं लागि रहल है 5-7 दिन। डॉक्टर साहब आला लगा के सीटी स्कैन करै छथिन, अल्ट्रासाउंड करा लिअ, ब्लड टेस्ट करा लिअ, पेशाब जांच करा लिअ, बस निकलि जाइ छै। आ नहि, यदि अहाँ अनुभव नहि करबै, व्याधि बढ़ि गेलै, नमहर चोरगर भऽ गेलै, तऽ बादमे लोग सब उठा कऽ लऽ जायत अहाँके आर बी मेमोरियल, आ तखन तऽ जे होइ छै से तऽ होइते छै। तऽ जीवनमे हमेशा याद राखी ई बात, हमरामे कोन चीजके कमी है, से अपना से पैघ लोकसँ पूछिए। लेकिन एतऽ यदि कमी केओ कहि देतै तऽ लोग झगड़े करै लए तैयार, तू बेसी मास्टर भऽ गेला हँ, हमरा ई पर खाली हमरे देखैत रहै छथिन, ई अपना किछु अबिते नहि छनि, खाली हमरा कहै छथि। अहाँ ककरो भी जाके कहियौ, तोरामे ई चीज कमी छौ, बच्चोके कहि देबै तऽ ओकरा खराब लागि जाइ छै। कहै पहिले ई बात नहि रहै। अगर अहाँके केओ कमी कहि रहल है तऽ ओकरा स्वीकार कऽ लियौ, हमरामे ई चीज नहि है। कियाकि शास्त्र और विद्या एते अनंत छै महाराज, ओकरा केओ पूर्ण रूप से नहि जानकारी नहि प्राप्त कऽ सकैए। आब ई गद्दी पर बैसै छी, एकर मतलब जे महो महापाध्याय हमही सब भऽ गेलियै की? एतेक ज्ञान छै जे ओकरा के अर्जन करतै यौ? अहीं साउंड पर बैसल छियै, एक से एक मशीन अबै छै, चलायल हैत? नहि चला सकै छी। एक से एक कैसियो छै, नहि चला सकै छी। आइ काल्हि इलेक्ट्रिक आबि गेलै हँ, ढोलक वाला, एक से एक छै, सिस्टमे नहि बुझबै हम। एहन एहन मोबाइल छै जे लोकके चलायले नहि हेतै ओकरा। हरेक चीजमे पूर्ण नहि भऽ सकै छी अहाँ। पूर्ण केना हेबै यौ? अहाँके सामर्थ्य है जे पूरा धरती पर मे अहाँ खेती जोति देबै, अहाँ आ धान बाग कऽ देबै? हेतै? अहाँ बड़ पैघ किसान छी तऽ पूरा धरती पर धान हैत रोपल? नहि हैत रोपल। अपना खेत तऽ लोक सम्हरिते नहि छै, लोक बटाइ लगा दै छै। आ पूरा धरती पर केना हेतै? तऽ जरूरी नहि छै जे अहाँ विद्वान छी, पंडित छी, एकर अर्थ अहाँके सबटा शास्त्रक ज्ञान आबि जायत। हमरा एक आदमी पुछलथि जे अहाँके पूरा भागवत आबि गेल है? हम कहलियै, एखन तक तऽ 5-10 टा श्लोक नहि ढंग से आयल। जाहि दिन 5-10 टा श्लोक बुझि जेबै, ताहि दिन बुझबै जे हँ, किछु आयल है। एखन तक लोकके लगै छै बड़का भारी व्यास जी पर। एहि सालके हमरा लगे 148, 147 नंबर भागवत जी के कथा छै, गद्दी छै 147। लेकिन हमरा लगे हमरा सबके ढंग से एकटा श्लोक के व्याख्या अखन तक नहि कर आयल है, कियाकि बड़ा दुर्लभ छै महाराज। जाहि दिन एकटा श्लोक आबि जेतै, ताहि दिन बहुत किछु भऽ जेतै। भगवान के अहेतुकी कृपा जखन होइ छनि जीव पर, तखने। ताहि दुआरे हमरा ई कहू जे हमरामे की कमी है, हमरा एकर कारण पता नहि है। देवर्षि नारद जी के मन गदगद भऽ गेलै। कहलखिन, यह विद्वान के लक्षण छियै, श्रेष्ठ व्यक्ति के लक्षण यह छियै जे हमरामे की कमी है। आ जे दुर्जन है, ओ कहै छै, हमरामे कोनो चीज कमी नहि है, हम तऽ एकदम एक नंबर छी। हे व्यास भगवान, अहाँके भगवान पठेले जे काज करे के लेल, अखन तक ओ कमी है अखन तक, और ओकर नाम छी भागवत सत्संग। सब काज तक कऽ देलियै अहाँ, लेकिन भागवत धर्म के प्रकटने के लिए अखन तक जाहिमे निर्मल भक्ति के प्रचार प्रसार कयल गेलै हँ, भक्ति ज्ञान वैराग्य, अखन तक बाकी छथि। ताहि दुआरे जाबे सत्संग के अनुभव नहि हेतै लोकके, सत्संग नहि प्राप्त करते व्यक्ति, निर्मल कथा के प्रचार प्रसार नहि हेतै, छल कपट से रहित धर्म के प्रचार नहि हेतै, ताबे लोक शांति नहि हेतै। एहन धर्म के आश्रय नहि ली जाहिमे ककरो कष्ट होय। धर्म ककरा कहै छै? भागवत धर्म की छै महाराज जी? भागवत धर्म उसे कहते हैं जिसमें किसी भी जीव को कष्ट ना पहुंचे उसे भागवत धर्म कहते हैं। आ धर्म तो बड कऽ रहल छी, अहाँ मंदिर तऽ खूब जा रहल छी, अहाँ गंगा स्नान तऽ खूब कऽ रहल छी, अहाँ अलग अलग वस्तु से भगवान के सेवा पूजा कऽ रहल छी, लेकिन चित्त निर्मल नहीं भेल, कियाकि अहाँके आहार शुद्ध नहीं भेल अखन तक। अहाँ मध्य मांस के सेवन कऽ रहल छी, मांसाहार कऽ रहल छी अहाँ। एकर अर्थ छै ओहि जीव के अहाँ तुच्छ बुझै छियै तैं मारै छियै अहाँ। और यदि अहाँ ई बुझि जेबै जे एहि जीव में भगवान छथिन, मारबै नहीं मारबै? परहित सरिस धर्म नहीं भाई, पर इस सरिस धर्म नहीं भाई, परहित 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 सरिस धर्म नहीं भाई, पर पीड़ा तब नहीं अधमाई, पर पीड़ा तब नहीं अधमाई, परहित सरिस धर्म नहीं भाई, परहित सरिस धर्म नहीं भाई। जुगुप्सितम धर्म कृतेनुशासतः स्वभाव रक्तस्य महान व्यतिक्रमः। हमर अहाँके वाणी से, हमर अहाँके आचरण से, हमर अहाँके शरीर से यदि ककरो कष्ट पहुंच गेलै तो धर्म नहि भेलै। ओ धर्म ओकर नाम छियै जाहिमे ककरो कष्ट नहि पहुंचे। तऽ वैष्णवता की छियै? वैष्णव मने की होइ छै? ऐसे हम सात्विक भाव से रहब, ककरो कष्ट नहि देबै हम, छल कपट के आश्रय नहि लेबै हम, ककरो दुख नहि देबै हम, ऐसे सबके सुख देबै, सबके सेवा करबै, ऐसे कोनो भी जीव के प्रति अपराध के भाव हम त्याग कऽ लेबै, यहाँ तऽ वैष्णवता छी। लेकिन अहाँ वैष्णव धर्म के जाओ ककरो लग प्रचार प्रसार करे ले तऽ लोक एकेटा अहाँके उदाहरण देत, झूठ पूसबाजी आ कंठी पहिरी। एकर मतलब जान बूझ नर करही ढिठाई, ताको नरक लिखा है भाई। अहाँ सब कर्म कऽ रहल छी, आरोप लगा दै छियै पर मे, मांसाहार कइए रहल छी अहाँ, दारू पिए रहल छी अहाँ, और अहाँ कहै छी हम धर्मात्मा छी। ई केना भऽ सकैए? ए व्यास जी एकटा उदाहरण दऽ रहल छी अहाँके, इतिहास सुनबै छी अहाँके पूर्व जन्म के अपन। नारद जी पूर्व जन्म एकटा दासी के पुत्र बन के जन्म लेला। ब्रह्मा जी श्राप देने रहथिन दासी पुत्र के रूप में, हम पुरातीत भवे भवम मुने दास्यास्तु कस्यासन वेदवादी नाम। एकटा वेदवादी ब्राह्मणक गांव, ओहि गांव में नारद जी के जे माँ छलखिन है ओ बर्तन मजे के काज करै छलखिन, भोजन बनबै के काज करै छलखिन, घर अंगना के चूल्हा चौकी सब कऽ दै छलखिन, साफ केनाइ लोक राखै छै ने एकटा आदमी घर अंगना करै लए। ओ ब्राह्मण बड़ा धनिक लोक रहथिन, हुनका गाम पर साले साले महात्मा सब अबै छलखिन, चतुर्मास में 4 महीना रहै छलखिन, 4 महीना तक भजन कीर्तन होइ छलै। नारद जी के जखन जन्म भेलनि तऽ बच्चा के लऽ के जाइ छलखिन काज करै लए। अब हुनका गाम पर तऽ हरदम कीर्तने भजन होइत, ओ भोजन करैत करैत नारद जी के चित्त परिवर्तन भऽ गेलनि, कथा में जाके बैस गेलखिन। कथा में अहाँके देखबै सब बच्चा प्रेम से नहि बैस सकैया, जकर हृदय पवित्र नहि भेलै हैं ओ प्रेम से बैस के भजन कीर्तन कथा नहि सुनि सकैया, ई संभवे नहि छै। लेकिन जकरा हृदय में भक्ति छै ओ बच्चा शांत चित्त भऽ के बैस जायत कथा सुनै के लेल। अच्छा एकटा बात कहू, स्कूल में जे हम अहाँ पढ़ै लए जाइ छियै ओहिमे ढोलक झालि हारमोनियम लऽ कऽ तऽ नहि गुरुजी पढ़बै छथिन, नहि ने पढ़बै छथिन, लेकिन भरि दिन तऽ ओतऽ जाकऽ बैस कऽ सुनै छियै ने। और यदि ओतऽ मन उचक्का जकाँ जे विद्यार्थी के रहै छै ओ पढ़ै छै जीवनमे, आ जे एकनिष्ठ भाव से गुरुजी के बात के सुनलक बच्चा डॉक्टर भऽ जाइ छै, इंजीनियर भऽ जाइ छै, अनेक तरहक भऽ जाइ छै। तऽ जरूरी तऽ नहि छै हरदम जे छै से कीर्तने हेतै भागवतमे, भागवतमे तऽ कथो हेतै, ओकरा मन चित्त मारि के व्यक्ति के सुनबाक चाही। नारद जी बैस के सुनऽ लगलथि, सुनैत सुनैत प्रेम श्रद्धा हृदय में प्रकट भऽ गेलै। एक दिन ओ गुरुजी जे आयल रहथिन कथा करे के लेल, ओ कहलखिन ई बच्चा बड सुंदर देख रहल छी, ई बच्चा किनकर छियनि? यजमान कहलखिन ई हमरे जे घर में जे काज करे छै तकर बच्चा। खवासनी के बच्चा छथिन। आह, बड़ा सुंदर बच्चा के बजाओ तो लगमे बच्चा के संस्कार देखलखिन, माथा देख के बच्चा के प्रणाम केलकै। देखियौ संस्कार, जकरा कहऽ पड़े अहाँके गोर लगेला, ई संभव छै? बच्चे से अभ्यास लगेबियौ, नहि तऽ कहबै गोर लगेला, ओ छाती अत्यंत तनित रहै छै, नहि जेबौ हम, ओ घिचैत रहल, हँ नहि जेबौ हम, धिया पुता सब। आ किछु बच्चाके स्वभाव देखियौ, अपने आप प्रणाम करैके लेल पूरा एकदम हाजिर रहै छथिन। प्रणाम करैके स्वभाव बच्चाके बच्चे से दियौ, और अहाँ करबै तऽ अहाँके देख के बच्चा प्रणाम करते हो, ई नियम छै। आबि कऽ प्रणाम केलखिन, गुरुजी प्रणाम। गुरुजी के दया लगलनि, गुरुजी अपना हाथ से ओहि कला में भोजन करैत रहथिन, भोजन थारी पर से कनि प्रसाद जे छै से कनि हाथ में देलखिन बच्चा के। फल खाइत रहथिन तो फल देलखिन, बुआ खा लिया। ओ जाकि गुरुजी के हाथ तक, ध्यान दियौ, गुरुजी के हाथ तक जाकि ओ प्रसाद खेलखिन। ओ ज्येष्ठ अनुमोदितो दुजय सकृत सम भुंजय तत्पास्त किल विषह। जाकि खेलखिन, खाइत देरी अंतःकरण के जतेक जन्म जन्म के पाप रहन समाप्त भऽ गेलै। स्कंद पुराण के बात कहै छै। स्कंद पुराण में कहै छथिन व्यास भगवान, ये प्रसाद में कतेक सामर्थ्य छै सुनियो, आ प्रसाद में कतेक पुण्य छै से सुनियो। एक दिस संपूर्ण विश्व के तीर्थ, एक दिस संपूर्ण विश्व के यज्ञ, एक दिस संपूर्ण विश्व के दान, संपूर्ण विश्व के केओ कऽ दो आ ओकर पुण्य एक कात राखि दियौ, आ केओ जे अहाँके हाथ में एकटा मिश्री के ढेला देलक, एते टाका मिश्री दाना, ओकरा 16 टुकड़ा कऽ दियौ। क्या टुकड़ा? 16 टुकड़ा। ओ जे एक टुकड़ा बचलै तकरो 16 टुकड़ा कऽ दियौ, और ओ जे एक टुकड़ा बचलै कनिटा के कन भऽ जेतै, ओ कन के राखि दियौ दहिना कात, आ तराजू के उठा के जोखियौ तो ओ जे प्रसाद के सोलहम के सोलहम अंश ओ भारी भऽ जेतै, आ संपूर्ण विश्व के दान, संपूर्ण विश्व के यज्ञ आ संपूर्ण विश्व के तीर्थ ओ नीचा भऽ जेथिन। प्रसाद कते महत्व छै। तैं जखन प्रसाद केओ बांटे बांटऽ लगथिन तऽ अपने जाके प्रसाद लेबाक चाही प्रेम से, ई नहि हम बैसल छी अलावा, आ नहि यदि देलक तऽ अपन गाल फुला कऽ चलि गेलहुँ। होइ छै इहो सर, देखै छियै मंदिर सब पर झगड़ा भऽ जाइ छै, हमरा प्रसाद नहि देलक। अरे भाई, प्रसादक नियम छियै, प्रसाद जाबे केओ मांगे नहि ताबे नहि दिए, धोख लगै छै। चरणामृत जाबे केओ मांगे नहि ताबे नहि देबाक चाही, प्रसाद जाबे केओ मांगे नहि ताबे नहि देबाक चाही ककरो। हाँ, याचना केलक प्रेम से तऽ प्रेम से केना प्रसाद लेबाक चाही, मस्तक झुका के प्रणाम करी। पहिले प्रसाद आबि रहल छै, स्वयं भगवान छिया, भगवान के भोग लागल प्रसाद, जन्म जन्मांतर के पुण्य, जन्म जन्मांतर के पाप के नष्ट करत, पुण्य के वृद्धि करत। आ जखन चरणामृत आवे तखन केना तऽ कहै छथिन गमछा दऽ दियौ तर में, ऊपर में हाथ दियौ, आ तखन प्रसाद, तखन चरणामृत लेबाक चाही। एक बूंद यदि नीचा खसि पड़लै चरणामृत तऽ हनुमान जी महाराज जी ही लऽ कऽ चाटऽ लगै छथिन ओहि जमीन के, कियाकि भगवान के चरणामृत छियै, भूमि पर नहि खसे चरणामृत। एना आ किछु तऽ गंग हर हर गंगे छियै चरणामृत, आ नहा लेते कहू चरणामृत छियै, नहाय वाला छियै। चरणामृत पी लेलहुँ ताहिके बाद जे बचलै तकरा माथा से लगेबाक चाही, ई छियै नियम। आ ई हर हर गंगे ई चरणामृत छियै कि सैनिटाइजर छियै? हैं? चरणामृत है कि सैनिटाइजर है कि सेंट है? मुखान में पूछ लिया नहीं, नियम छी शास्त्र के। एहि तरह व्यक्ति के यदि प्रेम से भगवान के चरणामृत प्रसाद पाबै छै तऽ देखियौ कमाल। तऽ कहै छथिन उचिष्ट लेपा, माता पिता के थारी में जे भोजन बचि जाय ओकरा प्रसाद बुझबाक चाही, गुरु जी के थारी में जे अन्न बचि जाय ओकरा प्रसाद बुझबाक चाही, और पति के थारी में जे अन्न बचि जाय ओकरा प्रसाद बुझबाक चाही। एहिके अलावा संसार के जे ककरो थारी में छै ओ ऐंठ छियै। बात बुझि गेलियै? माता पिता के कैल भोजन ऐंठ नहि होइ छै। पति स्वामी जे कऽ लेलथि तऽ यदि बचि गेल छै, ओकरा प्रसाद बुझि कऽ पेबाक चाही। ओहि पत्नी में प्रेम के वृद्धि होइ छै। गुरुजी भोजन केलथि, बचि गेलै, सबके मिल बाँटि कऽ ओकरा प्रसाद आ भगवाने के भोग लगा कऽ ने ओ प्रसाद सब गोटे बाँटि। पहिले भगवाने खेलखिन ने, तऽ भगवानक ऐंठ ऐंठ नहि ने प्रसाद भऽ गेलै। जाकि नारद जी खेलखिन, अंतःकरण पवित्र भऽ गेलनि। आब तऽ ततेक महाराज परम भक्त भऽ गेलखिन ओ गुरुजी के, जे गुरुजी के विवश कऽ देलखिन मंत्र दै के लेल। मंत्र देबऽ पड़लनि गुरुजी के। अरे ई तऽ चेला के ने हृदय में कामना हेबाक चाही जे मंत्र हम ली कि नहि ली। जबरदस्ती होइ छै मंत्र, जबरदस्ती हेतै यौ? जबरदस्ती कंठ में के तऽ लोक तमाकुल नहि ककरो खुआ सकैए, चेला केना बना सकैए भाई? हृदय में अंतःकरण जकर पवित्र हेतै वो अपने आप कहते जे हमरा ई इच्छा है भगवान के भक्त बनी। जबरदस्ती ई चीज नहीं होइ छै, ई तऽ प्रेमक बात छियै ने। अब प्रेम कखनो जबरदस्ती नहीं होइ छै। ककरो केओ कहते जबरदस्ती मैं तुमसे प्रेम करता हूं तो भस के की प्रेम जबरदस्ती नहीं छियै। प्रेम होता नहीं, प्रेम हो जाता है। प्रेम किया नहीं जाता है, हो जाता है। भगवान से स्वतः प्रेम व्यक्ति के प्रकट भऽ जाइ छै। अहाँ जे कहबै बाबा धाम चल जेबै, नहि जेबै। अहाँ जे ककरो कहबै जबरदस्ती कथा सुनै लए चलू, नहि जा सकैए। आ जाकि प्रेम भऽ गेलै भगवान से, तऽ प्रेम भेला पर व्यक्ति भगवान के कथा सुनै लए दौड़ जाइ छथिन। कतौ से सुनै छथिन दौड़ जाइ छथिन। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। आब तऽ गुरुजी मंत्र दीक्षा देलखिन, खूब प्रेम से जपऽ लगलै। आब जायके बेर भऽ गेलै, गुरुजी आब जथिन वापस, जतऽ से आयल छथिन ततऽ तऽ जथिन गुरुजी। आब नारद जी पैर पकड़ के कानऽ लगलखिन, आब अहाँ बिना केना रहबै गुरुजी, हमर जीवन आब केना चलतै? कहलखिन कोनो बात नहि, अहाँके माँ छथि, अखन अहाँ माँके सेवा करू, ई अहाँके धर्म है। और जखन माता राम गत कऽ जेथिन तखन भजन करब खूब प्रेम, आ भजन करैत रहू तखन घरके त्याग करब। आब तऽ माँके टेंशन भऽ गेलनि जे कहीं हमर बेटा बाबाजी नहि भऽ जाय। की कान फूकि देलकै बाबाजी आबि कऽ। एहि दुनियामे धियापुता आतंकवादी भऽ जाय तऽ ओतेक लोकके कष्ट नहि होइ छै। धियापुता उदंड भऽ जाय कष्ट नहि होइ छै लोकके, लेकिन बच्चा यदि भगत भऽ गेल तऽ पूरा टोलके लोकके टेंशन भऽ जाइ छै। देखियौ अखने से बाबाजी भऽ गेल। हमर बहुत रास चेला सब छथि, 300 400 करीब चेला से ऊपर भऽ गेलखिन, धियापुता से लऽ कऽ बूढ़ पुरान तक, छोट बच्चा से लऽ कऽ बूढ़ पुरान तक। एकटा हमर विद्यार्थी छथि, चेला छथि, हुनका मंत्र, हुनका बड्ड इच्छा भेलै। 1 साल तक तऽ हुनका रवारलहुँ जे नहि अभी मंत्र नहि देब 1 साल तक। कन्हैया जी, कन्हैया शास्त्री जी, तऽ ओ अहाँके कानऽ लगै छलखिन आबि कऽ, फला दोस, ओकरा सामने मे दोसर के मंत्र दिए लेकिन ओकरा नहि दिए। कहीं नहीं तोरा अखन मंत्र नहीं देबो। आ जहन समय भेलै मंत्र दीक्षा देलियनि हुनका, आ ओ मंत्र ले तऽ लोग सब कन्ना रोहट उठैत, बुढ़िया सब कनैत, 4-5 टा बुढ़िया सबके देखलियै कनैत। बुझलियै दादी माँ किया कनै छी अहाँ सब? भोग उठि गेलै बच्चा। आब कहू ओकरा उठि गेलै तऽ टेंशन अहाँ अहाँ किया दाँती लागि रहल है? ओ बेचारा पड़ल छै 2 साल से मंत्र ले मंत्र ले, आ बुढ़िया सब झूठे कहीं से नोहर खसबे भोग उठि गेल। मने संसार में और भोग छैये ने। भोग की छियै? माछ मांस प्याज लहसुन या छियै भोग। ई भोग नहीं छियै, एकर नाम भोग वस्तु नहीं छियै। ई मनुष्य के भोग नहीं छियै, ई देवता के भोग नहीं छियै, ई राक्षसक छियै, पदार्थी छियै। अब हम अनुकरण कऽ ली तऽ कऽ ली, आ ककरो खराब लागए तऽ लागए, ताहिके लेल तऽ आब मारै लए नहि आयब अहाँ सब, लागत तऽ लागि जाय, लेकिन राक्षसक पदार्थ छी, देवताके पदार्थ नहि छियै। आइ तक कोनो भी देवताके भोग नहि लगै छै। अहाँ कोनो भी मंदिरमे जाके देखियौ जे भोग लगैत हो, नहि भोग लगै छै। ई पदार्थ राक्षसक छियै, मनुष्य के नहि छै। भोग सामग्री तऽ देखियौ 1 नंबर काजू किशमिश छुआरा, रंग बिरंग के मखान, रंग बिरंग के देखै छियै तस्मय खीर पायस, 1 नंबर भात दालि रोटी, रंग बिरंग के तरवा तरकारी। एहिसँ जीवन में यदि भोग अहाँके नहि कयल भेल तखन दोबारा भगवान मनुष्य में जन्म नहीं देते। अहाँ गरुड़ पुराण पढ़ि लियौ, की खाय वाला के कोन जोनी भेट जाइ छै, की चोरबै वाला के की जोनी भेटै छै, से कनि पढ़ि लेबै कहियो। अच्छा, एकटा बात पूछै छी, गरुड़ पुराण मरल व्यक्ति के लेल सुनायल जाइ छै की मरहा व्यक्ति सुनै छै गरुड़ पुराण? जीवताहा सब सुनबे नहि करतै, मरला की सुनते? केओ जे मरै छथिन तऽ गरुड़ पुराण ककरा लेल होइ छै से कहू तऽ? गरुड़ पुराण होइ छै अगल बगल के जीवित व्यक्ति के लेल, जे पहिले तू सुनही जे की हेतौ। जे गेलै से तऽ गेलै भाय, मरल व्यक्ति ओ तऽ बुझि गेलै भाय जे हमरा की जीवन में भेल से, ओकरा तऽ ओ 13 दिन में सब कर्म भऽ जेतै ओकरा। ई अहाँके लेल गरुड़ पुराण है। अहाँ परिवारक लोक छियै, अहाँ कर्ता छियै, अहाँ कर्ताके पत्नी छियै, अहाँ पाचक छियै, अहाँ अड़ोस पड़ोस जे रसगुल्ला लालमोहन के बेसेज छियै, पढ़ियौ सुनियौ। एकला में लोग कहत नहीं नहीं, हम सब नहीं जाइ छियै सुनै लए, बुढ़िया सब सुनै छै। अब कहू, गरुड़ पुराण बुढ़िए सुनते, नव नहीं सुनते भाई? पर अजीब विडंबना छै समाज के। गरुड़ पुराण व्यास भगवान के रचना छियै, अगर ओकरा नहीं सुनबै तऽ ज्ञान केना हैत? की गलत छी और की सही छी तकर बोध केना हैत? तैं सबके सुनबाक चाही व्यक्तिके, तखने ज्ञान हेतै ओकरा। एक दिन एहन भेलनि जे माताराम के जे टेंशन रहनि, माताराम के साँपे काटि लेलकै। नारद जी के माँ राम नाम सत्य है। नारद जी माताराम के क्रियाकर्म कऽ के विदा भऽ गेला घर छोड़ि के भजन करे के लिए। तऽ गुरु जी तऽ नहि भेटलखिन, जंगल में बैस के पिपरा गाछ के नीचा में भजन करऽ लगला। भजन करैत करैत बड़ा दिव्य समाधि लागि गेलनि, हृदय में भगवान प्रकट भऽ गेलखिन। भगवान के झांकी के दर्शन करै छथि, भगवान झांकी देखा के झांकी अलक्षित भेलै। नारद जी व्याकुल भऽ के भगवान से प्रार्थना केलथि, सरकार अहाँ किया चलि गेलहुँ? हमरा दर्शन दिअ, दर्शन दिअ, अहाँके दर्शन करै लए मन व्याकुल है। दर्शन दो घनश्याम नाथ, मेरी अखियां प्यासी रे। भगवान कहलखिन आकाशवाणी में, नारद जी अखन अहाँ परिपूर्ण भक्त नहीं भेलहुँ हँ, अखन भक्ति अहाँके कम है। जाहि दिन भक्ति पुरि जायत, भजन पुरि जायत, ओहि दिन हमर दर्शन अहाँके भऽ जायत। नारद जी खूब प्रेम से भजन केलनि आ भजन करैत करैत जखन जीवन बीत गेलनि, अंत में मृत्यु भेलनि, भगवान सृष्टि के विस्तार केलखिन तऽ ब्रह्मा जी के पुत्र बनि के जन्म लेला। ओ दासी के बेटा, शूद्र वंश में जन्म ले वाला एकटा सामान्य बच्चा, ओ की केलखिन? 4 मास कथा सुनने रहथिन, सएह ने सुनने रहथिन, गुरु जी के सेवा केलखिन, भगवान के नाम जप केलखिन आ ओकर कृपा से हुनका की प्राप्त भेलनि? तऽ ब्रह्मा जी के पुत्र बनि के जन्म लेलनि। जखन सृष्टि के विस्तार भेलै, ब्रह्मा जी के पुत्र बनि के जन्म लेला। ई छियै सत्संग के प्रभाव, ई छियै कथा के पुण्य। एहिसँ बेसी पुण्य भेटत कतौ संसार में? लेकिन हमरा अहाँके मोन नहि लगैया, ताहि दुआरे बड़ा प्रेम पूर्वक भगत सब कहै छथिन, अरे सत्संगति से प्यार करना सीखो जी। किससे प्यार करना सीखो? सत्संग से, अच्छे काम से। सत्संगति से प्यार करना सीखो जी, जीवन का उद्धार करना सीखो जी। सत्संगत से प्यार करना सीखो जी, जीवन का उद्धार करना सीखो जी। सत्संगत से प्यार करना सीखो जी, जीवन का उद्धार करना सीखो जी। हरि बोल। यह जग मोह नींद का सपना, नहीं कोई गैर नहीं कोई अपना। नहीं कोई गैर नहीं कोई अपना, नहीं कोई गैर नहीं कोई अपना। ई संसार की छिए? यह जग मोह नींद का सपना। जग मोह नींद का सपना। यह जग मोह नींद का सपना। यह जग मोह नींद का सपना। नहीं कोई गैर नहीं कोई अपना। नहीं कोई गैर नहीं कोई अपना। नहीं क्यों आन आ नहीं क्यों अपन। नहीं कोई गैर नहीं कोई अपना। नहीं नहीं कोई गैर नहीं कोई अपना। इसीलिए सत्य असत्य विचार करना सीखो जी, जीवन का उद्धार करना सीखो जी। सत्य असत्य विचार करना सीखो जी, जीवन का उद्धार करना सीखो जी। अरे सत्य असत्य विचार करना सीखो जी, जीवन का उद्धार करना सीखो जी। सत्य असत्य विचार करना सीखो जी, जीवन का उद्धार करना सीखो जी। राधे। और जे वस्तु के कारण हम भगवान से विमुख भऽ जाइ छी, ओ वस्तु क्षणभंगुर छी, हमरा अहाँके संग नहीं जायत। तन धन धाम संग नहीं जावे, तन धन धाम संग नहीं जावे। तन धन धाम संग नहीं जावे, तन धन धाम संग नहीं जावे। जो भोगे पाछे पछतावे, जो भोगे पाछे पछतावे। जो भोगे पाछे पछतावे, जो भोगे पाछे पछतावे। बड़का बड़का राजा महाराजा भेलखिन, हुनकर पूजा नहीं होइ छै। एहि मिथिला में कामेश्वर सिंह सेहो भेला, महाराजा धीराज कामेश्वर सिंह। और यह मिथिला में बाबा विद्यापति जी सेहो भेलखिन। किनकर पूजा होइ छै? पूजा होइ छनि दुनू गोटे के, लेकिन कामेश्वर सिंह यदि पूजो हेतनि तऽ केवल दरभंगा में हेतनि, आ बाबा विद्यापति जी के समारोह एतऽ सब विदेश तक होइ छनि। किनकर नाम अमर भऽ गेलनि यौ? भक्ति करे वाला विद्यापति जी के नाम अमर भऽ गेलनि। भोग करे वाला, महल बनबे वाला महाराजा धीराज के नाम अमर नहीं भेलै। तन धन धाम संग नहीं जावे, तन धन धाम संग नहीं जावे। जो भोगे पाछे पछतावे, जो भोगे पाछे पछतावे। जो भोगे पाछे पछतावे, जो भोगे पाछे पछतावे। एहि दुआरे अरे ममता का संहार करना सीखो जी, ममता का संहार संहार करना सीखो जी। अरे जीवन का उद्धार करना सीखो जी, ममता का संहार संहार करना अरे प्रेम साथ सीखो ऊपर कर दो। जी। हरि बोल। जीवन का उद्धार करना सीखो जी। सत्संगति से प्यार करना सीखो जी, जीवन का उद्धार करना सीखो जी। अरे सत्संगति से प्यार करना सीखो जी, जीवन का उद्धार करना सीखो जी। कुछ नहीं करना है, एक काम करना है, हरि का भजन नित्य प्रति कीजे, हरि का भजन नित्य प्रति कीजे। हरि का भजन नित्य प्रति कीजे। हरि का भजन नेत्र प्रति कीजे। अंतःकरण शुद्ध कर लीजे, अंतःकरण शुद्ध कर लीजे। बड़का बड़का यज्ञ में जे सामर्थ्य नहीं छे, बड़का बड़का दान में जे सामर्थ्य नहीं छे, वो भगवान के नाम में सामर्थ्य छे। अजामिल सेहो दारू पीबै छलै, अजामिल वेश्यावृत्ति केलथि, चोरि केलथि, दुष्कर्म केलथि, लेकिन अंत काल में बेटा के नाम नारायण मुंह पर आबि गेलै आ नारायण नाम के पुकार केलखिन, बेटा के चिकरलखिन, भगवान उद्धार कऽ देलखिन एक बेर में। हरि का भजन नित्य प्रति कीजे, हरि का भजन नेत्र प्रति कीजे। अंतःकरण शुद्ध कर लीजे, अंतःकरण शुद्ध कर लीजे। सत्य असत्य विचार करना सीखो सीखो जी, जीवन जीवन का उद्धार करना सीखो जी। सत्य असत्य विचार करना सीखो जी, जीवन का उद्धार करना सीखो जी। अरे सत्संगति से प्यार करना सीखो जी, जीवन का उद्धार करना सीखो जी। सत्य असत्य विचार करना सीखो जी, जीवन का उद्धार करना सीखो जी। अरे सत्संगति से प्यार करना सीखो जी, जीवन का उद्धार करना सीखो जी। हाँ, जीवन का उद्धार करना सीखो जी। हाँ, जीवन का उद्धार करना सीखो जी। बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। सत्संग की प्रभाव छी नारद देवर्षि व्यास जी नारद जी मंत्र देलखिन हँ, 4टा मंत्र देलखिन हँ। भागवत के मूल श्लोक से 4 गो वो मूल श्लोक देलखिन और वह भागवत के विस्तार के व्यास भगवान 18,000 श्लोक जे अपन प्रिय पुत्र सुखदेव जी के देलखिन। जे सुखदेव जी जंगल में भजन कर रहल छथिन, जाके उनका कान में सुने पड़लनि भागवत के शब्द, दौड़ल आबि गेलखिन, संपूर्ण भागवत के सांगोपांग अध्ययन केलखिन और हुनके कृपा से अभिमन्यु पुत्र परीक्षित जी महाराज के भागवत के ज्ञान प्राप्त भेलनि। बोले प्रेम से भागवत भगवान की जय। वृंदावन बिहारी लाल की जय। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। आजू कथा के ते विश्राम दै छियनि और सब गोटे बड़ा प्रेम भाव से भगवान के आरती के दर्शन करैत कीर्तन करैत सब गोटे अपना मन के समाहित करैत जे कथा सुनलिए तकरा मन में राति में विचार करैत एक कथा के जीवन में केना उतारबाक चाही, हमर कल्याण केना हैत, मानव जीवन धन्य केना हेतै, मानव जीवन जे भगवान हमरा देलथि तऽ ओकर उपयोग की छियै, ओकर उद्देश्य की छियै, आखिर किया हमरे मनुख भगवान बनेलथि, गधा किया नहि बनेलथि, कुकुर किया नहि बनेलथि, बानर किया नहि बनेलथि। एहि सब चीज पर मे गहन विचार करबै राति में सुते काल में, आ नहि तऽ हुलो लोलो करैत अपन मोबाइल लऽ कऽ चैटिंग फैटिंग करैत अपन टाइम पास कऽ ले। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। और सब गोटे ठाढ़ भऽ जाओ अपना अपना स्थान पर में। लेके जाना रे हरि का नाम थोड़ा थोड़ा, लेके जाना रे हरि का नाम थोड़ा थोड़ा, लेके जाना रे हरि का नाम थोड़ा थोड़ा, लेके जाना रे हरि का नाम। ये सब लॉज में से हाथ ऊपर करियो बड़ा प्रेम थोड़ा से। थोड़ा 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 थोड़ा, लेके जाना रे, जय हो। लेके जाना रे हरि का नाम मीठा मीठा, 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 मीठा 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 प्यारा प्यारा, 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 लेके जाना रे, लेके जाना रे हरि का नाम मीठा मीठा, लेके जाना रे हरि का नाम मीठा मीठा। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये अमर ग्रंथ ये मुक्ति पंथ ये पंचम वेद निराला, नव ज्योति जगाने वाला। ये अमर ग्रंथ ये मुक्ति पंथ ये पंचम वेद निराला, नव ज्योति जगाने वाला। हरि नाम यही हरि नाम यही, हरि नाम यही हरि नाम यही, जग के मंगल की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये सात गीत पावन पुनीत पापों को मिटाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। ये सात गीत पावन पुनीत पापों को मिटाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। ये शांति गीत पावन पुनीत पापों को मिटाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। ये शांति गीत पावन पुनीत पापों को मिटाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। ये सुख करनी है दुख हरनी, ये सुख करनी है दुख हरनी, ये सुख करनी है दुख हरनी, ये सुख करनी है दुख हरनी। श्री मधुसूदन की आरती, पापियों को पाप से है तारती, श्री भागवत भगवान की है आरती। पापियों को पाप से है तारती, श्री भागवत भगवान की है आरती। पापियों को पाप से है तारती। ये मधुर बोल मद पंथ खोल सदमार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला है। मधुर बोल मन पंथ खोल सन्मार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। श्री राम यही घन श्याम यही, श्री राम यही घन श्याम यही, श्री राम यही घन श्याम यही, श्री राम यही घन श्याम यही। प्रभु के महिमा की आरती, पापियों को पाप से है तारती, श्री भागवत भगवान की है आरती। पापियों को पाप से है तारती, पापियों को पाप से है तारती। भूमुनिधाय जलेन शिथिलीकरणं दम्मारातिं जलं समर्पयामि। सर्ववायुपस्थित पूजित देवी देवता श्री राधा कृष्णाभ्यां नमः। भगवन्नाम स्वरूपिण्ये पुराण सम्राट श्रीमद्भागवत महापुराणाय नमः। देवाभिवन्दनं सवै देवाभिवन्दनम् आत्माभिरक्षणम् आरार्तक्यं ग्रहणम् हस्तप्रक्षालनमस्य पुष्पाण्यादाय पुष्पाञ्जलि देवाभिर्पये। हरिः ओं। जगेन जगमयजन्त देवासानि धर्माणि प्रथमानि आसन्न ते हनाकं मह्यवानः ससन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। हरिः ओं। राजाधिराजाय प्रसिद्ध्यसाहिने नमो वयं वैश्रमणाय कुर्महे। सा मे कामान काम कामाय विश्वमकामेश्वरो वैश्रवणो ददातु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः। हरिः ओं। सेवन्तिका बकुलशम्बकपाटलां जय पुन्नागजातिकरवीरसालपुष्पै बिल्वं प्रवालतुलसीदलमञ्जरीभिः त्वं पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। नानासुगन्धिपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाणां वरस्वर। मन्त्रपुष्पाञ्जलि समर्पयामि। सांसद सभाहं सपरिवार सर्वे वायुवस्थित पूजित देवी देवता श्री राधा कृष्णाभ्यां नमः। भगवन्नाम स्वरूपिण्ये पुराण सम्राट श्रीमद्भागवत महापुराणाय नमः। तुम जाने कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च ब्रह्महत्या सवानि च तानि तानि प्रणश्यन्ते प्रदक्षिण पदे पदे। ॐ आवाहनं न जानामि।